प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर एखन लगातार जे छै से जे तेवर नजर आबि रहल अइ जे एकटा अपना सबके बीचमे जे छै से एकटा भाषाके लऽ कऽ, मातृभाषाके लऽ कऽ खास कऽ कऽ जे एकटा आत्मनिर्भरताके बोध, एकटा अस्मिताके बोध जे छै से जन्म लऽ रहल अइ आर ताहि पर लगातार गप करबाक, विचार विमर्श करबाक जे छै से आवश्यकता महसूस भऽ रहल छै। एहि सबके बीचमे जे छै से बहुत गोटे छथि, बहुत रास विद्वान छथि जे बहुत लम्बा समयसँ एकरा आन्दोलनके तौर पर जे छै से जीने छथि। ओकरा एकटा मुकाम तक पहुँचाबैके जहाँ तक बात छै ओहिमे अपन हुनकर सहभागिता रहल छनि आर ताहि दुआरे जे छै से ई बहुत आवश्यक छै जे अलग अलग विद्वानके एहि विषय पर, मैथिलीके विद्वानके जहन राष्ट्रीय शिक्षा नीतिके के मादे एकटा माहौल बनि रहल छै जे ओहिमे मातृभाषाके जे छै से केना मैथिलीके जे के लेल जे छै से एकटा मुहिम बना कऽ आगू बढ़ल जाय, तऽ बहुत आवश्यक छै मार्गदर्शनके, बहुत आवश्यक छै जे अपने सब बुझि सकी जे आगू अपन एकरा दशा दिशा केना निर्धारित करैके छै। आइ हमरा सब संग जे छै से दूटा विद्वान छथि। डॉक्टर गंगेश गुंजन मैथिलीके वरिष्ठ जे छै से साहित्यकार छथि, ओ हमरा सब संग दिशा निर्देश दै लए जे छै से उपस्थित छथि। खास कऽ कऽ हुनकर जे छै से जीविकोपार्जनके लऽ कऽ, जे भाषाके जीविकोपार्जन ओकर जे व्यवहारिक पक्ष छै ताहि पर जे छै से सरके बहुत महत्वपूर्ण जे छै से दिशा निर्देश भऽ सकैए। आर दिल्ली विश्वविद्यालय के देशबंधु कॉलेजसँ डॉक्टर शैलेंद्र मोहन झा जे छै से हमरा सब संग उपस्थित छथि। हम दुनू गोटे के जे छै से स्वागत करै छियनि आर आब हुनका सबसँ पूछबाक चेष्टा करब जे आखिरकार राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 2020 में 2020 में जे हमर सबके ई पूरा मुहिम चलत, मैथिली के लऽ कऽ जे मुहिम चलत, तकरा केना आगू बढ़ायल जाय आर ताहिमे व्यवधान की सब छै। डॉक्टर गंगेश हमरा गुंजन जी, पुछलहुँ? स्वागत अच्छा अछि जी। तऽ हमरा मचान तऽ पर हमरा जेना हम पहिने हम जेना पहिने कहि चुकल छियै, तऽ शैलेन्द्र जी के हम एते दिन पर देखल से नाम नहि बुझल, चिन्हबो नहि करिते। चलू, बड़ अथी भऽ गेला। हिनकर टिप्पणी एक प्रकारक आयल रहनि जे ई कहलनि हेँ, ओहिपर हम हमरा हमरा लागल रहै जे हमरा सबके तऽ एकटा इहो बात जे कोनो विषय हो, कोनो यदि समस्या हो, तऽ ततेक जल्दी प्रतिक्रिया करै छियै आ ततेक जल्दी मने कहि सकै छी उथल प्रतिक्रिया जकाँ कऽ दै छियै। एकटा तऽ से केना ओकर नियंत्रण केना हुए, कारण ई भाषाक प्रश्न जे छै, व्यक्तिगत भाषाक प्रश्न अहाँ लए हमरा लए सबक अलग अलग छै। हम मैथिली संगे केना बढ़ती, हिंदी संगे, से हमर नियंत्रण में, हमर हमर धारणा में, लेकिन ओ जहन सामाजिक दायरा में जेतै तैयो हमरो ओहि में अपना ओहि अनुकूल अपना के बदलऽ पड़त आ समाजो के करऽ पड़तै। तऽ ई अपना मैथिल आचरण जे एकटा एकर एकर केना हुए से तऽ समाजशास्त्री लोकनि, अहाँ तऽ इतिहासकार स्वयं विदुषी छी, अहाँ ई सब देखी। हमर एकटा लेखकक बतौर जे बतौर लेखक जे हम देखलियै भाषा के, से मातृभाषा हमर मैथिली, राष्ट्रभाषा हमर हिंदीए, संयोग एहन रहै जे हम जे अहाँके प्रश्न हम केने रही ओ एहि दुआरे केने रही जे हम जखन हिंदी पढ़ाइ शुरू केने रही तऽ अभिभावक से मिथ्या बाजि कऽ जी ओहि समय मनोविज्ञान ई समय रहै, हमरा अवकाश समय अथी योग्यता ई रहै, अध्यापक के संभावना बेसी रहै, हिंदी के कोई पूछे नहि, हासा माने हंसी उड़ावे से तऽ पृथक, कोनो अभिभावक हिंदी नहि पढ़बऽ चाही, मैथिली के तऽ गिनतीये नहि, लेकिन तैयो दिन मैथिली पढ़ाइ होइ छलै, हिन्दियो पढ़ाइ होइ छलै। तऽ हमरा ओहिमे हम अनुभव केलियै जे भाषा की महत्व, भाषामे भाषाक उपयोगिता के जे दायरा छै ओकर जे आधार छै ओ की होइ छै, कारण जे भाषा शुद्ध अवधारणात्मक नहि भऽ सकैया। मैं ओ के मैं जे से सद्य मैं फोटो नहि भऽ सकैया, फोटो में होइया कहियो, तऽ भाषा के सेहो वएह अस्तित्व छै। यदि अहाँ माय के सेवा कऽ के जतबा दिन अहाँ रखबै, जियेबै, स्वास्थ्य ओकर बढ़िया रहतै, ओकर ओकर समृद्ध रखबै, तो my नहि तो मरि जायत एक दिन। भाषा जे छै, भाषा के प्रकृति कनि घेर फेर के संगे से इएह होइ छै, माने भावनात्मक बाद में भावनात्मक रूप लऽ लै छै भाषा के बारे। हमरा जे घोषो को ओहि रूप में जे हम थोड़े काल पहिने कहलहुँ हेँ, आब बुझबै अहाँ जुड़लहुँ हेँ समाजसँ की श्रोता वर्गसँ शब्दा जी, तऽ हम वएह कहब, हमर माँ कहथिन जे छुच्छ my चूल्हिक छै छाउर, my जे माय यदि निर्धन अइ, अकिंचन अइ, तऽ चूल्हिक छै। आब अहाँ निम्न वर्ग में देख लियौ, जे वर्ग में नहि पढ़ शिक्षा छलै, नहि पढ़ाइ छलै, जौन बनिहारी कऽ कऽ जकर जीविका जकर चलै छलै, ओकरो मैथिली छलै, ओकरो मातृभाषा मैथिली छलै ने, हमरो मातृभाषा, हमरो लोकनिक मातृभाषा सम्भ्रांतो वर्गक, तऽ एकटा एकर दायरा ओहिठाम बढ़ि जाइ छै। ओकर छुच्छ माय शब्द छलै, जहन हमरा लोकनिक माय छुच्छ ई भावना कहऽ पड़ि सकै छै। एकर मतलब ई छै जे भाषा में से खाली रोमानियत या भाषा खाली माने हाय हाय वाह वाह करे के या पूजा पाठ के विषय नहि छै। भाषा के शुद्ध एकटा उपयोगी उपयोगितापूर्ण रूप छै, व्यावहारिक रूप छै, ओ हमरा कतेक दिन पोसि सकैया, मैथिली में तकर संभावना केना हेतै। स्वयं हमरे संगे दूटा भेल, जेना हमरा लोकनि जे पढ़ जाय जे पढ़ाइ केलहुँ ताहिमे आठमा मे आबि कऽ अंग्रेजी पढ़लहुँ। कहू जे 8मा मे आबि कऽ अंग्रेजी पढ़ि रहल हम शुरू केलहुँ हेँ। मैथिली पढ़ाइ तऽ बिल्कुल नहि केलहुँ, गामक स्कूलमे लाचारीमे पढ़ऽ पड़ै तऽ पढ़ाबथिन हमर गुरुजी गुरुनारायण बाबू मैथिलीएमे, भाषा मैथिली रहनि, लेकिन ओहिठाम पाठ जते रहै से तऽ हमरा जहाँ धरि मोन पड़ै जे ओ तऽ नहि रहै, ओ गढ़ा तढ़ा मैथिलीमे पढ़, माने ओकर जे जे कहै छै जे जे सत्ता सम्मत कहि सकै छी, राज्य सम्मत जे व्यवस्था छै से मैथिलीक नहि छलै। ओ व्यक्तिगत रूपसँ ओना लोक करै छै, ओहिसँ जे मैथिली हमरा सबके लाभ भेल भेल। तऽ अंग्रेजीके ओ महत्व जे हम देखलियै जे हमरा 8 बजे तऽ अंग्रेजीमे पिछड़ि गेलहुँ। यदि हम हिंदी सीख सकै छलहुँ तऽ अंग्रेजी, अच्छा अंग्रेजीमे पिछड़ि गेलहुँ तऽ फलस्वरूप की भेलै जे अंग्रेजीके पूरा परिवेश छलै, पूरा दुनिया अंग्रेजीके छलै, पूरा मानस अंग्रेजी छलै। नीक छलै बेजाय छलै हम नहि कहब, बल्कि हम तऽ कहब जे बेजाय छलै, मुदा हमरा कहलासँ नहि हैत। प्रभावित तऽ हम भेलहुँ, रोजगारसँ लऽ कऽ तऽ लोक अपन जे विभागमे हम नौकरी केलहुँ ताहिमे एकटा तऽ जिद छलै, हमर एकटा आदर्श छलै जे हिंदी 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 मैथिली मैथिली, नहि तऽ हमरा नहि तऽ हमरा जब हम अंग्रेजी लए बेइज्जत भेल छी, मुदा से सहलहुँ। 2 अक्षर हिंदी यदि जानि सकै छी तऽ अंग्रेजी। पटना विश्वविद्यालय के हम माने स्नातकोत्तर छी भाई, 300 के अंग्रेजी पढ़ने छी शैलेन्द्र जी हमरा लोकनि, तखन पासो कयल छी। ओरल पर हमरा सबके मौखिको परीक्षा होइ छलै बी ए मे, फेरसँ कोनो विश्वविद्यालय नहि छलै या हेतै नहि कहब अहाँ सबके बुझल। खैर ई सब जे कहलहुँ तऽ ओ भाषाके समस्याके हम तखने से बुझलियै जे भाषा की होइ छै। मैथिलीके कहबे कोनो मातृभाषा होइ छै, बहुत सोच हमर सम्बन्ध तक नहि। हिंदी पढ़ाइ केलहुँ उद्देश्य पूरा, ओहिमे कोनो जीविका नहि। अंग्रेजी अंग्रेजीमे एहि तरहसँ योजनाबद्ध ढंगसँ पिछड़ि गेलहुँ, व्यवस्थित नहि छै। हम यदि अंग्रेजी मानि लिअ हम 5वां 4था से पढ़ने रहितहुँ तऽ ई थोड़े हालत रहितै, की होइतै से हम नहि कहब, लेकिन एकटा मिशन पूर्वक हम हिंदी के लेलहुँ तकर बाद ओकर फल। आब जहाँ धरि मैथिलीक बात है, मतलब आब ओ सब समस्या हमर खत्म भेल। मैथिलीक जे बात छै तकर जे छै से बुनियादी बात ई छै जे प्राथमिक शिक्षा तऽ पहिने हो। हम जे नाव पर बैसी से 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 पहिने खूजत घाटसँ एक, अच्छा ओ जे खूजत तऽ कोन घाट पर लागत से तय हो, से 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 एकटा पूरा प्रणाली छै, एकटा पद्धति ओ विकसित करऽ पड़त। ओ वहाँ से ओ अहाँ लोकनिक बखरा है, ओ लोकनिक ओ जे जायत जे ओकर खेबै। आ साधारणतः छै कि एहि सब प्रकार के जे भाषा यदि आंदोलन के दायरा में अबै छै ओकरा लए आंदोलनकारी चाही। आंदोलनकारी हमरा लगैया जे मोटा मोटी भाषा के आंदोलन आ देशक स्वाधीनता के आंदोलन लगभग एके स्वभावक हेबाक चाही। देशक आंदोलन स्वतंत्रता के आंदोलन के जे त्याग, जे तपस्या, जे प्रकारक समर्पण, जे प्रकार अथी छलै, भाषा के आंदोलनकर्ता के वएह चाही। मैथिली में हमरा माफ करू, ओहि तासीर, ओहि तेवर के, ओहि बुझ समझ बुझ और ओहि त्याग के लोक हमरा बहुत, हमरा पुरान पीढ़ी के हम प्रणाम करै छियनि, जतबा देखने छियनि। आब ककरो फुर्सत नहि छै। मैथिली जे छै से अहाँके आब भाषा के कहल जाइ छै भाषा, मातृभाषा के स्वाभिमान, अभिमान, स्वाभिमान अहाँ राखू, अभिमान नहि राखू। भाषा के अभिमान, कोनो भाषा अभिमान योग्य नहि छै, सब भाषा लेकिन स्वाभिमान योग्य छै। जकरा ताहि रूपमे करब कि मैथिली के अहाँ स्वाभिमान अभिमान कऽ के अहाँ करबै ओकरा लए किछु नहि, नहि ओकर पर अहाँ पढ़ै छियै, नहि अखबार अहाँके एखन धरि एकटा निकलि नहि रहल है, साहित्य जे छपि रहल है तहूमे आब बर्तनीसँ लऽ कऽ तमाम 4टा 6टा गृहस्थी से आइसँ नहि, हमरे लोकनि झेलने छी। एकटा एतेक संघर्ष के बाद सविता जी अहाँके बुझले है, शैलेन्द्र जी के सेहो बुझल, तऽ मोहन भारद्वाज जी हमरा लोकनि बहुत ओहि अथीमे रहल छी। मिथिला मिहिरमे आबि कऽ यदि वर्तमानके एकटा कायम भेलै एकटा शिल्प शैली भाषा के मैथिली के, आब मैथिली केना लिखल जाय तो ऊपर कोई गोटे संबंध, सब गोटे भाषा के आंदोलन चला है। ई पुरना लोकक हम दुख कहब, ओ लोकनि एहि पर किया नहि तैयार भेलै, एकरा किया नहि मान्यता भेटलै, तथापि ओ अपना अपना घरक लिखैत रहलखिन, अपन ही जय करबैत रहथिन। ई सब सबटा अंतर विरोध सब छै, तेहन केना हेतै मैथिली के? तऽ वएह कहलहुँ जेना कहलहुँ जे अंतर्विरोध सर, अंतर्विरोध सब भाषा के छै, सब भाषा के भीतर सब भाषा सर। अपने के शैलेंद्र सर, अपने के माइक म्यूट है, अपने के माइक म्यूट है सर, शैलेंद्र सर के माइक म्यूट छन। हम जान के कर देने रही। हाँ नहीं ठीक छै। ई कहलहुँ जे ई कहल जाय जे अंतर्विरोध भाषा के अंतर्विरोध छै, ठीक छै। प्रश्न ई छै एतऽ जे आब एखन जे छै से एकटा राष्ट्रीय फलक पर एकटा सब राष्ट्रीय शिक्षक समिति के एकटा दोसर अपॉर्चुनिटी के तौर पर, एकटा अवसर के तौर पर देख रहल छियै। ओहि समय में जे जे मैथिली के जे अंतर्विरोध छै, अपने के नहि लगैया जे एखन अंतर्विरोध के बारे में बात नहि कऽ कऽ जे एकटा बाहरी एकटा दूटा मुहिम के दूटा पक्ष होइ छै, एकटा अंतर्विरोध के एड्रेस केनाइ और दोसर होइ छै जे बाहरी जहन कोनो अवसर छै तऽ ओकरा उठेनाइ। तऽ हमरा लगैया जे दुनू लड़ाइ एक संगे चलि सकै छै कि एखन अंतर्विरोध के राखि देल जाय आ बाहरी अथी पर एहि अवसर के केना मने जाय नहि देल जाय, ताहि पर चर्चा होइ। हमरा हिसाबसँ दुनू सङ्गे सङ्गे चलबाक चाही, किएक तऽ अगर हमसब बहुत सम्भ्रान्त श्रोत्रियवला मैथिलीके कहबै तऽ जे चीजके भाइ इंगित केलनि हेँ ओ कहता कि हमर ई मैथिली नहि छी, ई हमर भाषा नहि छी। तैँ अन्तर्विरोधवला गप जे छै ओहो संघर्ष संगे चलाय, ओहिमे स्वीकार्य होइ सबके, मैथिलीके जे वर्तनी जे भाषा छै से स्वीकार्य अधिक से अधिक लोकके होइ आ ओहि भाषाके मैथिलीके पाठ्यपुस्तकके भाषा राखल जाय। लेकिन ओहिसँ पहिने ओकरा लए संघर्ष कऽ कऽ ओकरा स्वीकार्य बनेबाक हेतै कि अधिकांश लोक कोन भाषामे मैथिली बजै छथि। तैँ हमरा हिसाबसँ दुनू चीज एक संगे चलबाक चाही। ओहनो देखियौ, हँ ओहनो देखियौ सविता जी, व्यवहार आ व्यवस्था मे अहाँ मामूली घर मे भोज करै छी तऽ जारनि के इंतजाम कोई करै छलैया, बाजार कोई करऽ जेता, भानस के की एकटा व्यवस्था होइ छै। ई एतेक पैघ आयोजन छै, एहिमे अहाँके समानांतर यदि 3-4 विभाग ईमानदारी निष्ठा सँ एहिमे ओना नहि भाँजू वाला नहि, चालू माने अवसर बहैत गंगा में हाथ धो वाला नहि। भाषा में माफ करू, मैथिली के जे स्थिति छै से हम खाली राजनेता या अनका दुख नहि देबै, हम अपनो के दुख देब। हमरा लोकनि भाषा के से माने नहाय में प्रयोग के लिए, हमरा लोकनि भाषा के पाग में प्रयोग, भाषा ही पाग, अरे भाषा भाषा बहुत छै, पाग ताग तऽ एकटा समय विशेष पर छै, हरदम पाग पर अहाँ सुते नहि छी, लेकिन भाषा लऽ कऽ सुतितो छी, उठितो छी। तऽ ओहि रूपमे जे कहलहुँ जे पहिने सबसँ पहिने छै कि जे अहाँके पहिने आत्मशुद्धि करऽ पड़त, जे अहाँ दरअसल भाषा के बारे में अहाँ की अपेक्षा, अहाँ ओहि लए की कऽ सकै छियै। हम ई तऽ उम्मीद करब, जेना हमरा बड़ा आह्लाद भेल जे सविता जी और एते एते विद्वान लोकनि सबसँ अपन करवा रहल छथि, शैलेन्द्र जी से भेंट कर आह्लाद, लेकिन हमरा यदि कहब अहाँके करै लए जे हम की करब, पहिने हमरा ई देखऽ पड़त। अनका अन कैल धार पर श्री जगन्नाथ जी छै से अपना कतौ विषय छै, ओहो एकटा बाधा छै, ओ केना छै एहिमे छै। तेसर हमरा एकटा इहो लगैया हमर गप सविता जी और शैलेन्द्र जी, अहाँ सब तऽ गुरुजी छी ने, व्यवस्थित होइया सबटा बात, माने तऽ हम से नहि कहब, हमरा छिटफुट जतऽसँ जे मोन पड़त से कहने जायब। जेना एहिमे कहि रहल छी जे भाषा के बारे मे छै ने, जे हमरा लोकनि जे एतेक जे विरोधी भेलै, एखन विरोध किया छै? चूँकि जते हमर भाषा भाषी छथि ओ से दर के माने ओ कात के रूप में कयल जा रहल छलाह। के कहलखिन कात के रूप में? सत्ता वर्ग, हरदम भाषो जे छै से सत्ता वर्ग चलौलकै है, सबठाम होइ छै, जे प्रभुत्व में होइ छै, वर्चस्व होइ छै। तऽ मैथिलियो में से भेलै, मैथिली में हमरा लोकनि के स्वभाव कनि और माने मारी माछ नहि उपछी पानि, तेँ के आब करै छथि ओकर बर्दिया, के हुनका शास्त्रार्थ करऽ जाय अपन काज देखी। अच्छा ओहिमे बहुत रास एकर फलस्वरूप होइ छै जे जेना हमरा सन लोकके, हमरा सन लोकके ओहि उपेक्षित मैथिल वर्गसँ जे मैथिली के प्रति विरक्त भऽ रहल छलै, हम किया मैथिली, हमर कोन मैथिली, अपने के सबके बुझले जो माने ओ वाला कर्ण कायस्थ वाला मैथिली, तऽ मैथिल ब्राह्मण वाला, श्वेत वाला, ई वाला इत्यादि, ई सब एकटा कुरूप इतिहास है, मुदा इतिहास है जे कतेक पैघ नुकसान केलकै जे आइ जतेक आबादी हमरा मैथिल के सहज आबादी बनावटी तऽ बहुत रास छै, अहाँ जनगणना में तऽ बहुत दै छियै, ओकर बड़ा प्रभाव दै छै रहै छै, लेकिन स्वाभाविक जे हमरा जे सदर ठाढ़ भऽ जाय आबि कऽ से मैथिल के तऽ किया नहि छै, ओ केना छुटलै? ओकर एकटा और व्यावहारिक कारण हम देखलियै जे आदमी हमरा लोकनि भाषा अपन माय तऽ हमरा बड सुन्दर अइ, बहुत महान अइ, अनकर माय के गाइडो दैमे अहाँके अब ई नहि हैत, ई नहि चाही अहाँके। आइ तऽ बिल्कुल नहि। देखियौ जे समय छलै सीमित छलै, भूगोल में, अपन संस्कृति में, इतिहास में सीमित छलै, गाँव में आ जिला में, मधुबनी या दरभंगा में या सहरसा भागलपुर में तखन चलि जा सकै छलै। आब जे आइ देखू जे अहाँ एक से एक मिनट में अहाँ दुनिया के कोनो हिस्सा में चल जाइ छै एकर माध्यम से, एहि डिजिटल अथी के सुविधा से। आइ कोनोटा बात जे छै से व्यक्तिगत व्यक्तिगत वएह बात छै जे अहाँके मोन में अइ, तऽ ओ ओहन तऽ भाषाके बात नहि होइ छै। तैं सबटा सब बुझै छै, सबटा सब की आन्दोलन भऽ रहल छै, की भाषाके बारे मे कतऽ कतऽ। हमरा सबके एकटा इहो हीनता होइया, हमरा से व्यक्तिगत, हमरा आन को नहि मानैत, लेकिन हमरा तऽ हिन्दीके सोझामे हीनता होइया। हिन्दी में जतेक जे प्रचुर साहित्य एलैया आ उत्कृष्ट साहित्य एलैया, मैथिली में किया नहि ओतेक मात्रा में एलैया, जखन कि बहुत रास मैथिली लेखक सब हिन्दियो लेखन माने बहुत रास नहीं हो, लेकिन दू चारि टा एहन तऽ छथि हमर जे ओकर समृद्धि में भाग लेलखिन हेँ। एखनो हम कहै छी कते गोटे छथि जे जे एखन जे जे आन भाषा में लिख रहल छथि, ठीक छै, हुनका हुनका हुनकासँ साहित्य भाषा के साहित्यो तऽ एकटा कहब जे समानान्तर साहित्यो यदि ओहि दिशा में काज नहि करैत रहै, साहित्य की साहित्य में तमाम हम माने पहिनो मानल जाइ छलैए, माने काव्य में सबटा लेल आयुर्वेदो के लेल जाइ छलैए कविराज, तऽ तेना साहित्य ई जे साहित्यमे बहुत राशि छै। जेना एखन जे अपना सबके तऽ देखियौ जे ई जे मानव विज्ञान सम्बन्धी जे पोथी सब छै कतेक प्रकाशित भेलैया, न्याय सम्बन्धी तकनीकी जतेक ज्ञान ज्ञान विज्ञान के जे छै, केओ एते किया नहि खेलै अहाँ यौ साहित्य। सविता जी हमरा कह दिअ, बिसरि जाय, साहित्य अकादमी से एतेक रास पोथी छपि रहल छै रविन्द्र, ओहि पोथी मे एकर किया नहि ध्यान देल गेलै महाराज मैथिली मे छपे के? जेकि सुविधावादी हिसाब से सरलीकृत ढंग से, माने हमरा इहो चले आ ओहो चले, एना नहि होइ छै। भाषा ले एकटा जे भाषा के एकटा तपस्वी चाही, बाबू साहेब चौधरी सन सन लोक छलाह जे पुरान जमाना के देखल ओ चाही। एना नहि, हमरा लोकनि भाषा आंदोलनकर्ता जे होइ ओकर एकटा अलग काज होइ, साहित्यकार जे छथि हुनका एकटा अलग काज होइन, जे जे स्थानीय जे कार्यकर्ता छथि मानि लिअ ओकर काज, तकनीकी विशेष जेना मानि लिअ जे छै अहाँके प्राथमिक भाषामे स्थान किया नहि, से प्रयास, से प्रयास जे छै से बड़ा तकनीकी और बड़ा दोसर दोसर तरहक प्रयास छै। ओहिमे हम किछु नहि काज, हम किछु बाजियो नहि सकब, ओहिमे अहीं सबके लागऽ पड़त। ओहिमे प्रक्रिया के की प्रक्रिया छै, कोन आंदोलन के कोन प्रक्रिया से जोड़ल जा सकैया, ओ विभाग ओ विभाग चारि विभाग केना ओकर एकटा संगठित कयल जा सकैया। मैथिल में अपने देखियौ, हम शुरू से कहि रहल छी जे जे संस्था सब जे छै, एकटा संस्था भेल तुरंत दोसर संस्था, दोसर संस्था भेल तुरंत तेसर संस्था, अब ओ पुरस्कार बांटऽ लागल। बहुत समस्या सब छै सविता जी भाषा के पुरस्कार। सर एक एक एकटा एक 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 मिनट, एकटा बात निश्चित कहऽ चाहब जे अपने जे कहलियै जे जतेक हिंदी में साहित्य में लिखल गेलै ओहि किस्म के जे साहित्य छै, खास कऽ कऽ साहित्य में अगर अपने सब अपना आपके रिस्ट्रिक्ट कऽ रहल छी तऽ ओ मैथिली में किया नहि एलै? अपने के लागैए नहि जे मैथिली के जे साहित्य छै, एक तऽ हिंदी में ट्रैश जकरा कहै छै, ट्रैश लिखनाइ, कचरा जे छै से एहन किछु नहि छै जे हिंदी साहित्य में, हिंदी साहित्य में कचरा नहि एलै। अगर अहाँ क्वांटिटी के बात कऽ रहल छी, सिर्फ संख्या के बात कऽ रहल छी, तऽ हिंदी साहित्य कचरा से भरल छै। अगर अहाँके लागैए हिंदी साहित्य में कचरा नहि छै, के कहलक? सएह कह रहल छी तऽ नहि, एक मिनट, अगर नहीं नहीं सर, सर एक मिनट, अगर गुणवत्ता के बात कयल जाय, हमर जे अपन पर्सनल जे हमर जे निजी जे झुकाव है मैथिली साहित्य के तरफ, ओ ठेठ तौर पर सिर्फ और सिर्फ अगर गुणवत्ता के लेल जे जते हम पढ़ने छियै, जते हम देखने छी, ई लोक धरि नहि पहुँचलै ओ अलग बात छै। ई एकटा एकटा अलग तथ्य छै जे ओकर लोक तक केना नहि पहुँचलै, ओ मेन स्ट्रीम में जे छै से हिंदी बनल रहि गेलै और हिंदी के मारि खेलकै मैथिली, ओ एकटा अलग बात छै। पर मैथिली साहित्य में गुणवत्ता नहि छै। भऽ सकै छै जे जे संख्या के अहाँ बात कर छी, जे क्वांटिटी के बात कर रहल छी, ओ ओहिके आब ओहो आबि रहल छै। आब हमरा पास नवारम्भ प्रकाशन छै, किशुन लोक छथि, 50टा संस्था, मैथिली अकादमी छै, शेखर प्रकाशन छै, बहुत सारा प्रकाशन जे छै से आब नया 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 एलथि है और संख्या के सेहो बढ़ा रहल छथि। ओहू में हालांकि जे छै से मैक्सिमम कचरा फेर आबि रहल है, से अलग बात है। आब तऽ संख्या में सेहो हिंदी साहित्य से ओ अथी, ताहि दुआरे हमरा ई नहि लगैया जे ओ जे एकटा शक्ति के जे एकटा अथी होइ छै, भाषा के जे शक्ति के जे एकटा हायरार्की होइ छै, ताहिमे मैथिली कतहु ने कतहु मारि खेलकै। जे लिखल गेलै लोक तक पहुँचलै नहि, पर ओकर गुणवत्ता नहि छै या साहित्य ओकर समृद्ध नहि छै, डेफिनेटली नहि कहल जा सकै छै। सविता जी लगे या तऽ हम कहि नहि सकलहुँ या अहाँके लग पहुँचल नहि, हम ई गुणवत्ता नहि छै मैथिली साहित्य में स्वयं हम लिखै छी, अनका लए तऽ हम नहि जिम्मेदार, हम हम हमर साहित्य गुणवत्ताहीन नहि से केना सकब महाराज? और जाहि साहित्य में हम लिख रहल छी गुणवत्ताहीन केना हेतै? मुदा हम हिंदियो में लिखै छी, हम एहि रूप में कहलहुँ, एक तऽ कारणो छै ओकर, मैथिली के आबादी, हिंदी के आबादी, ओकर जनसंख्या, बजै वाला लिखै वाला प्रकार, बहुत रास बात छै। ओ दोसर ओ राष्ट्रभाषा, ओकरा राजभाषा के दर्जा छै, देश के केंद्र, देश के राजभाषा छै, ई सब सबटा ओहि लए हम नहि कहलहुँ। हम ई कहलहुँ जे लऽ दऽ कऽ जे हमरा लोकनि जे मैथिली, मैथिली के जे जे मैथिली लेखक हिंदियो के योगदान कर केलनि हेँ, हमरे हमरो लोकनि छोट मोट केने छी, हमरा सब अग्रजे पीढ़ी के कएटा केने, लेकिन हुनको ओहि हुनकर प्रतिष्ठा किया नहि भऽ रहल छनि, किया नहि भऽ सकै, हम से समस्या केने रही। दोसर जे ओकरा हम एकटा जे नव जे सामने चुनौती देशक आन आन चुनौती जतेक ने एकर मैथिली के प्रतिष्ठित होइमे या मैथिली के संभावनाशील एकर एकर बहुत एकर भावी स्वरूप बढ़िया हुए, व्यापक, ताहि चिंता में, ताहि चिंता में कहलहुँ जे ओहि चिंता में छै से गुणवत्ता के स्पर्धा तऽ रहतै। आब देखू भने बंगाली बंगाली भाषा, बंगला भाषा या आन भाषा जे कहैत रहै एकटा जे कहक चाही जे एकटा रिवाज जकाँ, लेकिन आब हिंदी साहित्य कतहु पाछा, हिंदी साहित्य बहुत आगाँ छै ओकरा सबसँ, बहुत आगाँ, गारंटी ओहिमे एकटा ओकर आब बहुतो छै, ओकर अनेक तरह के मैथिलियो के ओ सब सब अवसर। तऽ हम जे बुझै छियै भाषा के जे संविधान के अष्टम सूची में अहाँके भेट गेल जे स्थान, ई एकटा तेहन, ई एकटा तेहन अहाँके एकटा तेहन परिसीमन एकर सीमा भेट गेलै जे एहि आंगनमे अहाँके अहाँ क्रिकेटो खेला सकै छी, आप स्कूलो कॉलेज खोलि सकै छी, आप प्रकाशनो विभाग खोलि सकै छी, अहाँ अहाँ एहिमे बियाहो कऽ सकै छी। अहाँ ओतेकटा परिसर के भेलै की भै भै कऽ रहल है, किंबा ओहिमे जिनका जे भेलै अपन तम्बू गाड़ी गेला। कनि खराब बात छै, हम एतेक बड ओना बजै नहि छी, लेकिन हमर वास्तविकता अपन अपन अहाँ अपन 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 अहाँ तम्बू गाड़लहुँ, अपन अपन अहाँ अपन चलू, ओ थोड़े। आ जहन मंच पर एबै तखन वएह भाषा के भाषा चिबेबै, ई नहि छै। हम तऽ लेखक न, देखियौ चेतना समिति बहुत श्रेष्ठ समिति है, एखनो ओकरे महत्व केंद्रीय हमारा एकटा संस्था है हर तरह से, लेकिन ओहि समय में जखन हमर कोनो हैसियत नहीं छल, नवे लोग नवे नवे मैथिली लेखक हिंदी में लेखक रही, ताहि समय में हम हुनकर विरोध केने रहियनि। एक शब्द हमरा मोन अइ जे राजकमल जी के निधन भऽ गेल रहनि, राजकमल जी के कन्यादानक समस्या के समय ई रहनि, आ एहिठाम जे देखिए से मंच पर 2-2, 3-3 लाख के सामाना चल रहल है, कवि सबके पाइ नहीं भेटे, हमरा सबके कहियो पाइ नहीं, अथी पारिश्रमिक नहीं भेटे। आ मुदा सामियाना नेता के अभ्यर्थना में एते खर्च भेलै किया भाई? एकटा एकटा ई हेबाक चाही, एकटा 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 संहिता हेबाक चाही, आचार संहिता हेबाक चाही जे आखिर हम मैथिली लए या मैथिली आंदोलन लए या मैथिली शिक्षा विकास लए इत्यादि लए हम की करी, हमरा लोकनि के की कऽ सकैया से तय हो, से इंगित हो, तखनी भऽ सकै। हाँ भाई, हम एकटा चीज हमरा रोक, हमरा टोकैत रहू अहाँ लोकनि, नहि तऽ हम तऽ बजिते चल जायब। हाँ कहू शैलेन्द्र जी। हम जानऽ चाहै छी, हाँ भाई, हम जानऽ चाहै छी, लोग कहै छै कि एक भाषा में निपुणता दोसर भाषा के सीखे में सुविधा करै छै, तऽ हम ई जानऽ चाहै छी कि प्राथमिक स्कूल में अगर मैथिली में पढ़ाई केलकै तखन 10वीं के बाद या 12वीं के बाद ओ अंग्रेजी सीखतै, तऽ जे अनुभव अहाँके अपन जीवन में भेल तहिना हेतै कि ओ सुलभ हेतै कि 12वीं के तक मैथिली में पढ़लकै, 12वीं के बाद ओ अंग्रेजी में पढ़ऽ चाहै छै आर ओकर विषय वस्तु के ज्ञान ओकरा बहुत बढ़िआँ छै, खाली भाषा अंग्रेजी नहि अबै छै, तऽ जे दिक्कत अहाँके अपन जीवन में अहाँ अपन अनुभवसँ कहलहुँ तेहने दिक्कत हेतै कि एक भाषा सिखलासँ दोसरो भाषा के ओ आसानी से सीख लेतै? ई हम एकटा ई अपन अनुभव कहै छी जे मूलतः संस्कार जे छै मनुखक ने बौद्धिकता बुद्धि जे छै, बुद्धि लब्धि कहैया जकरा अहाँ लोकनि कोन अंग्रेजी में की सब कहै छै, ओ जे रहै छै बुनियादी रूप से तऽ सब शरीर में एके रहै छै, मात्रा भेद से। जेना नहि कहै छै मनोविज्ञान में कहै छै माने स्पेशल इंटेलिजेंस या किदन किदन सब कहै छै, कहियो पढ़ने रही कखनो ध्यान में अबैया, तऽ ओ सब जे छै से ओ पृथक भऽ सकै छै, बुनियादी रूप से तऽ मस्तिष्क में संवेदनशीलता वएह रहै छै। तैं हम ई मानै छी जकर हमरा अपन भेल जे हमरा भाषा भाषा कोनो विरोध नहि छै। एक तऽ ई हमरा दू भाषा में संपर्क हमरा अइ तऽ हम बल्कि और धनिक छी, तो दूटा मौज अइ हमरा, दूटा हमरा बढ़िया गहना अइ, दूटा औजार अइ, दूटा गाड़ी अइ, एकटा खराब है तऽ दोसर सब पहुँच कतहु जा सकै छी। आ यदि एकटा भाषा अइ तऽ हम कतहु ने कतहु सीमित छी। एक तऽ ई छै, मुदा कए बेर होइ छै जे सबके तऽ विकल्प नहि रहै छै। ओ हमारा सरस्वतीके सौभाग्य या पिता या गुरु माता पिता जे हमरा दूटा भाषा काज करै जोग सिखा देलनि, तऽ से छै। ताहि दुआरे भाषा भाषा में कोनो विरोध नहि छै, एकरा पहिने मानस से हटेबाक चाही जे मूर्खतापूर्ण बात छै। अब समझ छै एकरा एहि शब्द में एहि में कहल जा सकैया जे एकर जे छै पहिने पहिने बेसी गोटे जे आंदोलन से जुड़ल छथि, माफ करब इतिहास हमहूँ नहि पढ़ल छी, हमरो नहि ओतेक नहि बुझल, परन्तु जतबा बुझैमे जे भेल जे जेहन लोकक सान्निध्यमे रहलियै तऽ अहाँ मैथिलीके नहि मैथिली भाषाके इतिहास बुझल छै, नहि एकर भूगोल बुझल छै, नहि एकर संस्कृति बुझल छै। सबके समघटार कऽ कऽ मन झंडा लऽ कऽ ठाढ़ भऽ गेलहुँ। दोसर जे ई जे छै एना नहि छै, एखन धरि के आंदोलन जे छै से हमरा जनैत से माने मुंडे माने घरे घरे जे सब माने मुंडे मुंडे मतिर घिन्ना वाला जे छै हम मना लऽ कऽ चलि गेलहुँ हम ओना। लेकिन अहाँके प्रश्न जे छलै शैलेन्द्र जी, भाषा के भाषाके विरोध नहि छै आ हमरा लग आब, लेकिन हमरा सबके समय दोसर छलै। हमरा सबके समय में माने जे माध्यमक विकल्प विकल्प नहि छलै किछु। जेना मानि लिअ एखन अहाँ यदि कते गोटे के छोट छिन बात लियौ, जे मोबाइल जे हमरा जे हमर जे हमर एकटा बच्चा रहै छलै संगे, जे बहुत बच्चे से ओकरा पूछते, आब तऽ नहि अइ बहुत दिन धरि रहल मनु हमरा घरक सदस्य, ओकरा पर हम कवितो सब लिखने कविता लिखने, तऽ ओ मनु जे छै से ओकरा ओ कतबो हमरा लोकनि पढ़बै लए रखलियै नहि पढ़लकै, नहि ओकरा भानस करैमे बड्ड मोन लगै, आगत भाग स्वागत सत्कारमे बड्ड मोन लगै ओकर जे छै। लेकिन जखन ओकरा मोबाइलके जमाना एलै, अहाँके आश्चर्य लागत मोबाइल के जमाना पता नहि के सिखौल कि ओकरा नंबरो याद रहै छै, ओकरा लोको याद। केना भेलै भाई? तऽ जखन समय के संस्कार बदललै, हमरा सबके समय विकल्प नहि रहै तऽ मैट्रिको धरि पढ़ि कऽ भऽ सकै हम निष्णात नहि भऽ सकतहुँ, लेकिन भाषा भाषा के बुनियादी जे संस्कार छै से एक दोसरा के विकसित जरूर करै छै, बहुत बढ़बै छै। जेना मानि लिअ अंग्रेजी, अंग्रेजी के अंग्रेजी जहाँ तक भाषा तकनीकी तऽ सबठाम एके रंग रहै छै, लेकिन जेना साहित्य के लिए तऽ हिंदी, हमरा हिंदी के जे बोध छल से हिंदी के मार्फत अनुवाद में जे हम अंग्रेजी कहै छै, हम कहीं दाबी नहि करै छियै, लेकिन हमरा अपना लगैया कि कोनो वर्ड्सवर्थ किनको महान कवि है, हुनकर कोनो कविता के हमरा से बेसी कोई स्नेह करतै, हुनकर बेटो बेटी नहि करतै, किया? ओ जे बुझलियै जतबा ओ स्पर्श बुनियादी छै, ओहि ला संपूर्ण भाषा विन्यास नहि चाही, पूरा वर्तनिक ज्ञान नहि चाही। ई एकटा कहि पाबि रहल छी कि नहि हम? कहि पाबि रहल छी? अच्छा भाई, इएह चीज हम कहि रहल छलहुँ, इएह चीज हम कहि रहल छलहुँ कि अहाँके मैथिली में या हिंदी में जे चिंतन, उत्कृष्ट चिंतन के श्रेणी भऽ गेला, ओ श्रेणी अगर आन भाषा में लिखबै या बजबै तऽ ओ चिंतन अहाँके ओहि उत्कृष्ट स्तर पर हैत। से हम कहै छी कि अगर विषय वस्तु लोग सीख लेते 10वीं तक तऽ खाली भाषा सीखै ला ओकर विषय वस्तु ओतबा उत्कृष्ट रहतै, खाली भाषा बदलि जेतै। से हम कहि रहल छी। दूटा ओहूमे हम जे अहाँके प्रश्न बुझलहुँ ओहूमे दू स्तर भेलै। एकटा तऽ ओकर तऽ मानसिक भेलै, अवधारणा में भेलै, माने चिंतन अहाँ की कतऽ के बुझाइ पर, ओकरा अभिव्यक्ति के माध्यम जे छै निश्चित रूप से जे भाषा में अहाँके साधना ऐसे नहीं करत। देखियौ क्या जेना हम की कहलहुँ, वर्ड्सवर्थ के कविता या कीट्स के कविता मानि लिअ, हम जतेक माने अभि ओहिसँ हम अभिभूत होइ छी, ओहि पर कहऽ जे पड़त तऽ हम अंग्रेजी में नहि कहि सकै छी, हम या तऽ हिंदी में कहबै या मैथिली में कहबै। दोसर की छै, हमरा लेखक के बतौर एकटा समस्या भेल जे हमरा एखनो से एखनो वैचारिकता जे छै, आब तऽ एखन ये सबटा जी सब क्या कारण है से मारि मारि कऽ हकीम बनेनाइ, नहि तऽ हमरा एखनो वैचारिक जे हमरा कोनो विचारक यदि गप करब हम तऽ हमरा हिंदी में सुविधाजनक लगैया। जे किंचित विचार है हमरा, जे हमरा बोध है ओहिमे ओ हमरा सुविधाजनक, माने ओ कहै ला मातृभाषा हमर मैथिली है, लेकिन मैथिली में ओहि प्रकारक हमर चूँकि से ओहि प्रकार हम चूँकि साधना नहि है, तऽ इएह मातृभाषा भऽ चुकल। माने जे अपन जे हम जे किछु हम कहऽ चाहै छी, जेना कहऽ चाहै छी, से हम हिन्दीए में आत्मनिर्भर छी। तकर मैथिली एखन विचार में हमरा यदि आबै तऽ कएटा गड़बड़ा जाइए या ऊँ एना जेना जे गड़बड़ा जाय कहै कहैमे, तऽ से कहलहुँ जे भाषा ओ एकटा समस्या छै। तैँ विषय आ भाषा ओहि स्तर पर अलग भऽ जाइ छै। अहाँके अहाँके जे मान जे स्तर धरि अहाँ पढ़ाइ ओहि स्तर पर अलग हैत, तऽ स्वाभाविक छै ओतऽ। बल्कि हम तऽ ई कहै छी जेनाकि माने जे एकरा एकरा एहि रूपमे बुझबाक प्रयास अहाँ लोकनि गुरुजी सब छी, एक समय में हजारों विद्यार्थी के अहाँ पढ़ा सकै छी, तऽ से पढ़ेब तऽ हेबे करियौ, अहाँ लोकनि तऽ गुणी लोक छी, अहाँ कहि देबै। तऽ से हमर हमर बोध इएह है, कहि सकलहुँ हम? हम दुनू गोटे के बीच में एकटा प्रश्न सब जे छै से जे लोक सब देख रहल छथि, दर्शक सब, हुनकर एक से एक दिलचस्प प्रश्न सब आबि रहल छनि, बारी बारी से अपने इसके आंसर करब, मतलब हमरा हुनकर जिज्ञासा के शांत करबाक चाही, कियाकि वार्ता के उद्देश्य वएह छै। एकटा बात हम पूछऽ चाहैत रही जेकि शैलेंद्र सर शुरू में पूछला, जे शैक्षणिक जे पाठ्य पुस्तक के निर्माण हेतै, जहन राष्ट्रीय शिक्षा नीति मानि लिअ कि प्राथमिक स्तर में आबै छै, तऽ पाठ्य पुस्तक के जे निर्माण हेतै ओहिमे भाषा के स्वरूप की रहतै? जे तरीका से मैथिली बाजै छियै कि जे तरीका से मानकीकृत मैथिली जे छै, मानकीकृत मैथिली तऽ छै नहि, और खतरा सबसे पैघ ई छै जे एक मिनट सर, जँ अहाँ मानकीकृत करै छियै भाषा के तऽ ओकर अहाँके कतेक परसेंटेज लोक अहाँके रहि जायत जेकि मानकीकृत भाषा में बात करत? ओहिना जे छै से बहुत पैघ वर्ग जे छै से जे मानकीकृत मैथिली अइ ताहिसँ अपना आपके कटल महसूस करैए। क्षेत्रीय कएटा विविधता अइ, जातीय विविधता अइ, लोक कहै छै जे मैथिली हमर नहि अछि। तऽ ई सब समस्या के केना जहन मानकीकृत करबै अहाँ, जँ अहाँ मानकीकृत अथीमे लिखै छियै पाठ्य पुस्तक के, ओहिमे हम एकटा जोड़ऽ चाहै छी सविता जी, एकटा चीज जोड़ऽ चाहै छी। हमसब कॉलेज में विमर्श करै छी कि दलित अगर हमर खिस्सा के पात्र अछि आ ओ दलित कोनो गारि बजैया, सार बजै कहैया, तऽ की ओहि पात्र के जखन ओहि कथा में हम शामिल करबै तऽ ओकर भाषा वएह रहऽ देबै कि ओकर हम साहित्यिक भाषा कऽ देबै, गारि के हटा देबै? एहि पर हमर कॉलेज में, हमर यूनिवर्सिटी में बहुत चर्चा भेल कि पात्र के अनुकूल भाषा हुए कि पात्र ओ भाषा बाजय जेकि पूरा समाज ला आदर्श अछि। तऽ जे सविता जी कहि रहल छथि मानकी भाषा, ओ मानकी भाषा ककर भाषा? एकर दूटा भऽ गेल प्रश्न। जी भऽ गेल। नहि नहि, कनिटा आरे, कनिटा आरे मे जे एकटा मे उदाहरण हालांकि मैथिली मैथिली मे भेटैया जेना, लेकिन ए कवि सविता जी कॉल जोड़े छै, दुनू टा गुरु गुरुजी मिल के हमरा विद्यार्थी नहि बनावत। अच्छा कहू, पूछू पूछू सर। नहि, कहलहुँ जेना सर कहलखिन हेँ जे जेना दलित साहित्य लिखल जा रहल छै, ओहिमे एकटा दलित जे छै से सोति जकाँ नहि बजतै, ठीक छै ने? एना इहो सत्य छै जे अपनो सबमे एहन कथाकार छथि या नाटककार छथि, जेना महेंद्र महेंद्र मलंगिया के नाटक सबटा देख लियौ, ओहिमे 4टा पात्र छै तऽ ओ 4टा मैथिली बजै छै। ओ तऽ पूरा व्याकरण के जे छै से एकटा रवावतार यादव के बकायदे पर पेपर छनि एकटा, जे केना जे छै से चारू पात्र के जे छै से पूरा भाषा के व्याकरणे ओ बदलि देलखिन हेँ। तऽ नेचुरल सेटिंग मे तऽ इएह बुझल जेतै जे जेहन पात्र छै, जे सोशल बैकग्राउंड से अबै छै, ओ ओहने भाषा बजतै। एनामे मानकीकृत केना करबै? देखियौ अहाँ, ओ हम प्रश्न बुझि गेल छलहुँ, ओकरा हम बाल साहित्य से लै छी, मूल वएह प्रश्न रहै। ठीक छै। असल चुनौती ओतऽ छै सविता जी, असल ई सब जे छै से बात के बात छै, ई तऽ प्रबुद्ध एकटा विमर्श भेल। बाल साहित्य जे लिखल जाय से कोन भाषा में लिखल जाय, अहाँ पर जे ओ छै ओ बहुत बहुत संवेदनशील। ओहिमे होइ छै कि जे ओहिमे होइ छै कि जे परिपक्व भाषा में बाल बोध के गप कयल जाइ छै। बेसी साहित्य हम देखलियै, हम कएटा टिप्पणी, हमरा तऽ रहल नहि जाइ जे जे जरूरत होइ हम जे कऽ सकै छी से अपन यथासमय कहैत रहै छी, आब लोक बुझा नहि जाइ तऽ हम कहैत रहलियै, एखनो कहबै, एखनो कहि रहल छी। बाल बाल साहित्य जखन लिखबै तऽ दूटा चुनौती छै। एकटा तऽ ई छै जे अहाँ ओकर ओकर योग्य भाषा कहियौ, ठीक छै, आ दोसर ई छै जे भाषाक जे परिनिष्ठित रूप छै तेकरो संस्कार ओकरा में बचाबऽ के। ओहिठाम अहाँ दलित दलित भाषा, अहाँ अनुसूचित जाति वाला भाषा के, ओ तऽ चरित्रक सवाल छै, ओ तऽ कथानक के सवाल छै, ओकर जे टेक्स्ट के पाठ्यक्रम ओतऽ की छै, पाठ ओतऽ पाठ्य अहाँके की अइ, लेखक के से विषय छै। एतऽ बच्चा के विषय छै सब, बच्चा के अनुभूति, बच्चा के अनुभव, बच्चा के स्वप्न कल्पना इत्यादि। तऽ एहिठाम भाषा दोसर जे की जे बच्चे में यदि भाषा के ज्ञान नहि रहतै, अंततः भाषा तऽ साहित्यिक होइ छै। भाषा के देखो दूटा रूप ओना प्रचलित रहै छै, छैहे लोक भाषा आ शास्त्रीय, मुदा लिखल तऽ हरदम शास्त्रीय भाषा में जाइ छै, ठीक छै। तऽ ओ एहिमे कोनो हमहूँ नहि, एखनो नहि हम परिवर्तन, बहुत गोटे विरोध करै छथि, बहुत गोटे माने अथियो कऽ दै छथि हमरा के, तऽ चुप भऽ जाइ छी, लेकिन ओहिमे हमरा ओहिमे समझौता करते तऽ अहाँके भाषा विलुप्त भऽ जायत, भाषाके स्वरूपे जेना एकटा विलुप्त तऽ केना भेल अपना सबके भाषा? जखने हम मिथिलाक्षर छोड़लहुँ, भाषाके जे मुख अहाँके जे जे अथी जे शीर्षके बदलि गेल ने। आब अहाँ नागरीमे लिखै छी, ठीक छै, तऽ नागरीमे लिखै छी तऽ एक साथ अहाँके निर्भरता अहाँके एक परिचय के खंडित भऽ गेल। आब जे व्यक्तित्व अइ तकरा बचबैमे जे किछु जे उद्योग करबाक चाही, तहिना हम कहलहुँ जे बच्चा के भाषा, बच्चाके भाषा, बच्चा के साहित्य जे छै बच्चाके मनोभावक दू होइ छै। ओहूमे होइ छै कि ओहूमे एकटा कम मोटा मोटी देखियौ बड़ जेना 4 साल 5 सालक बच्चाके जे भाषा चाही आ 9 सालक बच्चाके जे भाषा चाही। रेडियोमे हमरा सबके एकर बड़ा विचार छलैए, सर्वेक्षण होइ छलैए ओकर विधिवत। तऽ हमरा लिए साहित्यमे जे कोन वर्गक बच्चा लए से कोन वर्गक भाषा बेसी सम्प्रेषणीय, बेसी बुझै योग्य, मास्टरो साहबके बुझबै योग्य रहनि, कएटा पक्ष छै ने। तैं ओहिमे तेहन साहित्य रहए, तेहन रहए कथन कथी। ओहिमे यदि अहाँ कंप्यूटर के देबै तऽ ओकरा स्वाभाविक छै निमन लगतै, लेकिन फोटो यदि अहाँ कोनो जानवर के देबै तऽ नीक लगतै। ओहि जानवर के विषय, ओहि पशु के पशु के विषय में अहाँके परिचय करेबाक अइ आ ओकर अथी ओकर विशेषतो से करबाक अइ, ओकर भाषा में से ओकरा अहाँ देबै। परंतु ओहिठाम अहाँ अहाँ यदि चाहबै जे हम एन्नी जाइ छी ओन्नी जाइ छी, एकटा एक भाषा छै, लेकिन बच्चा के यदि चाहे ओहिमे, चाहे ओहिमे अनुसूचितो के बच्चा पढ़तै, अथियो के, कोनो सब वर्ग पढ़ता, लेकिन ओकर किताब जे रहतै कंटेंट तो बाल बच्चा के रहतै, भाषा के स्वरूप जे रहतै सेहो अथी के रहतै, मुदा ओकर जे वर्तनी जन्य या व्याकरण जन्य या तत्सम भाषा संबंधी जे परिनिष्ठता छै से यदि यदि बचपने से अहाँ नहि देबै ओकर, यदि ओकरा यदि नहि संस्कार रहतै तऽ विकास नहि करतै। लेखक है दोसर बात छै, देखो लेखक एकटा अलग बात छै, जेना अहाँ कहलहुँ जे 4 गोटे, ओहिमे हम देखलियै जे कएटा निर्वाह नहि होइ छै, माने 4टा संवादमे भने हम कहियौ बहुत गोटे के हम देखल, नाम नहि कहब, ओकर एकटा कनि कारण छै। अहाँ एहि बात लए जे हम छोट लोकक भाषा तथाकथित हम ई करल नहि, आब तऽ एक तऽ छोट लोक कोइ छै हे, वास्तविकता जे छै सामाजिक बात एहि अथीमे नहियो ये तऽ दृष्टियो से नहि रहबाक चाही, व्यवस्थो से जहिया छलै तऽ दुर्भाग्य छलै, आब ओहनो नहि छै। तखन ओकर भाषा जे छै कि एक से एक भाषा ओकरो से बजै, ओकरो से विकास भऽ गेलै। तऽ ताहिमे किछु लेखक के हम देखै छियनि, एकटा एक एकटा जे अहूमे एकटा यश, एकटा यश छै, अहाँ ओहि पर लिखै छथि आ हुनकर चरित्र अहिना बजै छथि, लेकिन हुनकर चरित्रमे जे ओहूमे ओकरो एक रूपता छै, माने ओ जे भाषा छै, जेना मानि लिअ हमरा सबके जे जे सहयोग करै छलै, मन कमती छलै है ताहि समय जे खेती के पथारी देखै छलखिन हेँ, जे मनुष्य पारिवारिक सदस्य जकाँ छलखिन हेँ, जातिया अलग बात, तऽ ओ हुनको सबके भाषा मे एक रूपता छलै कतौ ने कतौ। से अहाँ हम यदि कही तऽ हमरा समय आब नहि, लेकिन अनुभव अइ जे ओकरो निर्माण ओ जे लेखक वएह कहि कऽ लिख रहल छै, चरित्र गढ़ि रहल छै, फलां के चरित्र ओही रूप मे कहब, तेकरो सबटा संवाद एक एक रूपता नहि रहै छनि, तत्सम आबि जाइ छनि, कोनो आन भाषा आबि छनि जे जे प्रभावित केने छै। ओहिमे भाइ एकटा चीज आर कहब हम कि अ से अनार, हम भी अपन गप कहि रहल छी, अ से अनार नहि, हाँ, बाल पोथी जे हेतै से मिथिला के आसपास के जे प्राकृतिक चीज छै ओकर उदाहरण दैत पढ़ाई होय से बढ़िया। ल से लताम हेतै, अ से अमरूद नहि हेतै। हाँ, तैं बच्चा ओहि चीज के बेसी जल्दी ग्रहण करतै जे ओ देखतै, आसपास में जे देखै छै ओकरा जल्दी ओकरा से तारतम्य ओकरा होइ छै आ बुझै छै। तैं मिथिला मैथिली पोथी में अहू चीज के ध्यान राखल जाय कि मिथिला के प्राकृतिक नैसर्गिक रूप की छै, कोन शब्द के ओहिठाम प्रयोग होइ छै। जी निश्चित। एखन पर्यावरण में बहुत रास पर्यावरण, हम तऽ दू चारिटा लिखलहुँ हेँ, पर्यावरण पर लिखलहुँ हेँ, ई सब पर धिया पुता वाला लिखलहुँ हेँ, या सूर्य, हम तऽ फुराइत नहि तऽ अपन अपन बल्कि एहि बेर हम अपना पोताक जन्मदिन में वएह भेंटे देलियै एकटा लिख कऽ जे सूर्य अथी सूर्य राति के अथी पर, बुझलहुँ। खैर दमन जी के पीएचडी छै, दमन जी के बाल, दमन जी के बाल पर पीएचडी छै हुनकर छै, बिल्कुल। दमन के बहुत नीक काज छै जतबा हमरा देखल रहे। हम ई कहऽ चाहै छी जे ओकर ओकर जे छै ने ओकर ओकर जे बाल पोथी जेना कहलहुँ जे अपन ओ तऽ एकटा सीमित छै, बच्चा के यदि अपन प्रतीक में, अपन रूपक में, अपन की छै इतिहास संस्कृति के यदि नहि देबै अहाँ, देखिए हम तऽ अपन गाम, अपन गामक विडम्बना हम कए ठाम बाजल छी, फेर कहै छी भाषाके सवाल छै। हम जहन पहिल दिन अपना गाम, हमरा हमरा अपना अथी के छै दलान से आगा में ओहिठाम पुस्तकालय, पुस्तकालय के आगा में एकटा नीम अथी के गाछ छै तेतर के, से बढ़िया गाछ छै तेतर के, हम कर ओहिमे सविता जी एक दिन दुपहरिया के हम खा के टहले रही तऽ तीन चारिटा बच्चा दोसर टोल के से अपन ढेपाउज करी आ एकटा पर चढ़ल जकाँ, तऽ हम गेली तऽ जेना डरा जाइ छै, हम तऽ ओतऽ नव लोक, हम तऽ डीही नहि छी, चिन्हैया ओना तऽ सब सहमा गेलै, धिया पुता सब दूटा जे से डरा गेलै, जब तऽ पकड़ा गेलहुँ तऽ हम ओकरा डर होलै की बात छै, तऽ ओ अपन दोख बचबै लए जे बाल बाल मनोविज्ञान होइ छै जे चढ़ल रहै इएह प्रेरित केने हेतै, एकरा सबके चढ़ल नहि अबैत तैं ओकरा चढ़ौने हेतै। हमरो लोकनि धिया पुता मे केने छियै ने ई सब, बुझैमे कोइ दिक्कत। जहन हम कहलियै तऽ कहैया कि हे ओ इमली तोड़ै है, हमरा लग बाप रे पिलखवार गाम में पंडित गच्छ में आ इमली तोड़े है, एकरा आकस्मिक नहीं मानियो अहाँ एक। और सविता जी अहाँ के हम सोझे प्रश्न करै छी, अहीं के यानी गृहिणी के, यानी हम अपन सरितो जी के प्रश्न ई कऽ सकै छी जे गाम घर में आब सुनू घाटि कै कै गोटे बजै छियै, बेसन से कोनो असुंतर शब्द छै। हम अहू पर बजै देखियौ ई एकटा लहै एकटा देखै में साधारण बात छै, लेकिन प्रवृत्ति मूलक ई कतेक छै, प्रवृत्ति से जड़ि सँ ओहू पर हम लिखने छी भाषा एहि बाटे जाइ छै आ भाषा एहि बाटे होइ छै, यानी एकरा यदि अहाँ आदर से रखलियै, ई चेतना यदि रखलहुँ, ई चेतना तऽ ताहि दुआरे बहुत किछु शब्द जे छै खाली शब्द के चुट्टा से उठा उठा के देला से नहि हैत, ओ भाषा में जे शब्द अबै छै से मात्र शब्द नहि रहै छै, व्याकरण शब्दकोश में शब्द चुट्टा वाला होइत हेतै, लेखक भाषा जे दै छै अपन प्राण लगा के दै छै कोनो शब्द, हरेक शब्द में लेखक प्राण रहै छै, ओहि ओकर संयोग रहै छै। ई कहै में कनि सुनै में या कनि लोक के ई लगै छै उत्कट जकाँ, लेकिन वास्तविक जे केओ लेखक जे लिखैया यदि ईमानदार लेखन लिखैया, यदि हम बच्चा लेल लिख रहल छी बच्चा के लिख हम लिख रहल छी, सयाना लिख रहल छी, यदि हम अविकसित वर्ग लेल लिख रहल छी तऽ अविकसित वर्ग के कथा हमहूँ थोड़ बहुत लिख लै छी। कोन लेखक एहन छै जे नहि लिखने हेता, कारण जे समाज में सब तरह के लोक रहै छै, तऽ ओ ई जे कहलहुँ जे ओहि प्रकार के जे भाषा बाल भाषा में कंटेंट तऽ होबे करी, पाठ्य कथ्य कथन तऽ होबे करी, बालो माने वयसोचित, वयसोचित और समयोचित सामाजिक हो। जेना कएटा बात छै जे आब अहाँ नहि जेना आब अहाँ कहै छियै ओकरा देव बच्चा के सिखायब कोनो आवश्यक नहि, जेना ताहि समय जेना कोनो आचरण छलैया जे जे खड़ाउं पहिर कऽ चलियै, ओ समय नहि रहै, ओकरा भेटबे नहि करत, खड़ाउए नहि भेटत मानि लिअ, लेकिन खड़ाउं के ज्ञान ओकरा हेबाक चाही, ई चप्पल के चप्पले से ओ शुरू करे से नहि हेबाक चाही। लताम जेना कहियो हमरा, हम नहि कहियो अमरूद बजै छी, हम लतामे बजै छी। कीनऽ पड़ैया दिल्ली जे कहियो, ओ अलग बात छै। हम लतामे हम बजै छी, आम माने मोटा मोटी हम ई नहि कहब जे हमरा, बल्कि भाषा हमरो भ्रष्ट भेबे कयल है। जेहन अपन परिसर से भाषा के मानकीकृत केलासँ अहाँके खतरा नहि देखाइ पड़ैया जे बहुत रास लोग आर एहिसँ कटि जेता, से खतरा नहि देखाइ पड़ैया अपने के? पर ओपिनियन जानना चाहै छी। हमर कानक दुख, अहाँके माइक कनि लग तऽ नहि अहाँके। सॉरी सॉरी, हाँ, फेर पूछू, पूछू तऽ। जे मानकी भाषा भाई, मैथिली के मानकी भाषा पोथी ला, मैथिली के मानकी भाषा की हुआ? मानक भाषा, मानक हमरा देखियौ, हाँ, हमरा देखियौ, हम ई कहै छी जे आब जे छै से एक जे जे माने लोक जिहवा, आन आन भाषाक उच्चारण, आन आन भाषाक शब्द के प्रभाव, किया भाषा व्यवहार में अबै छै। आ व्यवहार में अहाँ अपना जे देखो, एखन एतऽ यदि निखालिस, अपना निखालिस कहलहुँ, किया निखालिस कहलहुँ? हम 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 सुच्चा मैथिल नहि कहि सकलहुँ, कारण जे सुच्चा कहबाक चाही, हम सुच्चा निखालिस ई के ई हमर परिवेशक दबाव अइ। एकरा हम अपन भाषाक पतन मानै छी, लेकिन एहिसँ सामाजिक नुकसान नहि छै। सामाजिक नुकसान तखन छै कोनो लेखक लए या ओहि भाषा लए कि ओहि भाषामे विधिवत ओ सम्पत्ति छै आ आन ठाम हाथ पसार नहि। ई हमरा बहुत अपमान। हम हिंदी में स्वयं लिखै छी, लेकिन हिंदी से माने जे मैथिली हमरा नीक, हिंदी से कएटा हिंदी से मैथिली समानांतर नीक छै शब्द, ओकर ध्वनि, ओकर हरेक व्यंजना, मैथिली भाषा के शब्द सबके। हम तऽ चूँकि हिंदी, तही अर्थ हम कहलहुँ जे हम जे कहै छी से हम व्यवहार से कहै छी। हम दुनू भाषा में लिखै छी, ओहि समस्या के हम देखै छी। हमरा कएटा एहन लगै जे मैथिली व्यंजना जे छै अद्भुत छै, हिंदी में नहि एलै ओ व्यंजना। आब ओ जे छै ओकर पकड़, ओकर ओ संवेदना, ओकर ओकर जे चेतना, ओ तऽ अहाँके राखऽ पड़त। ओकर विकास केना हुए, ताहि लए से ताहि लए देखियौ, आब जे छै से कोनो शास्त्रो, ओना हमरा लगैया आब कोनो शास्त्रो स्वाधीन नहि रहि गेलैया, साहित्यो नहि। साहित्यक साहित्य के अहाँ बिना समाज शास्त्रीय आलोचना के, बिना अर्थशास्त्र, बिना तत्कालीन राजनीति, बिना इतिहास, बिना संस्कृति, अहाँ कोनो श्रेष्ठ साहित्य पर ई नहि कऽ सकै छी। सबटा तत्व जे छै से लेखक में, ई सही बात छै, एकटा लेखक के शैलेन्द्र जी जकाँ विद्वान नहि हुअ पड़तै, सविता जी जकाँ नहि तऽ लिखबे नहि करतनि, वएह भऽ जायत लेख ओतेक नहि, परन्तु प्रवेश रहऽ पड़तै, स्पर्श रहऽ पड़तै, स्पर्श कनि रहऽ पड़तै ने। ओ लेखन के कंटेंट के जे छै से स्वस्थ करै छै आ ओकरा ओकर व्यक्तित्व के से माने ठाढ़ करै छै। लेखन में एखन जे अपना जतबा देखल, हम लेखन में जतबा देखलियै से ताहिमे मैथिली मैथिली बाल बाल साहित्य के कहत केओ कतबो, पुरस्कारो आब चलऽ लगलैए, देखलियै हम। ओकर ई पहिने चेतना राखत एक ओ लिखै के फरमाइशी लेखनो सेहो होइ छै, कए बेर एहन होइ छै आ ओहिमे कोनो एहन बात नहि छै। हमरे लोकनि एकाटा केने छी, इहो बात नहि छै जे खराब लेखन होइ छै। आमतौर से होइ छै फरमाइशी लेखन, माने ओ प्रति। लेकिन यदि बाल साहित्य लए अहाँके या कोनो जेना ई विज्ञान सम्बन्धी कहलहुँ, अहाँके फरमाइशे करबऽ पड़त, माने एकटा योजनाबद्ध कऽ पड़त। बाल साहित्यो के ताहि प्रकार एकटा कार्यशाला हुए, एहि प्रकारक सब प्रकारक मनोवि सब प्रकारक विद्वान ओहिमे पहिने बैसथि, मिल कऽ विमर्श हुए, भेट कऽ जब जेना मने एहि वर्गक हमरा ई करबाक, एहि वर्गक हमरा, ताहिमे सबटा समाजशास्त्री, ताहिमे भाषा शास्त्रियो बैसतै, ताहिमे साहित्यकारो बैसतै, ताहिमे की होइ छै पूरा साहित्यक परम्परा ओहिठाम अथी होइ छै, ताहि तरहसँ तखन एकटा निर्णय हुए। लेकिन निर्णयमे ई बात, हम एहि बातमे हम एखनो माने अपनामे निर्णित छी जे बालो साहित्य अहाँके लिखऽ पड़त तऽ साहित्य जे लिखऽ पड़तै, विषय जन्य तऽ बाल रहतै ओ, लेकिन भाषा के मानक तत्व छै से रहतै साहित्यिक। नहि तऽ अहाँ बच्चे से यदि ओकरा कुछ लिखे के बोधे नहि रहतै, माने वर्तनी प्रयोग के नहि रहतै, केनो से कुछ लिख सकैया या आर जे कते कारक तारक कते आब तऽ मोनो नहि पड़ै छै सब ओकरा। ताहि दुआरे बाल संस्कार तऽ बच्चे से, ताहिमे से वर्ग भेद नहि छै। ओहिमे यदि कोइ चाहतै जे नहि, ओहिमे तऽ ओहो बच्चा पढ़ै छै तऽ ओकरा ओहन भाषा नहि, ओकरा अहाँके प्राथमिक रूपसँ ओ पढ़ऽ पड़तै ओहिमे, तखने तखने हमरा लगैए जे बेसी सार्थक हेतै। भाई, एकटा चीज आर हम कहऽ चाहब जे मातृभाषा संगे वोकेशनल स्टडी के सेहो गप कऽ रहल छै भारत सरकार। हमरो सब ओहिठाम खेतीसँ जुड़ल, घर बनबैसँ जुड़ल, कतेक तरहके प्रोफेशनसँ जुड़ल बहुत शब्द विलुप्त भेल जा रहल है। हमरा लग कएटा डिक्शनरी एहन अछि मैथिलीके जाहिमे खेतीसँ जुड़ल शब्दक संग्रह छै, घर बनबैके सँ जुड़ल शब्दके संग्रह छै। तऽ हम ई चाहै छी, अहाँसँ जानऽ चाहै छी कि ओहन शब्दके जे अलग अलग प्रोफेशनसँ जुड़ल छै, जे बच्चा गाममे देखै छै, जा श्राद्ध देखै छै तऽ श्राद्धसँ जुड़ल बहुत शब्द छै, घर बनबैत देखै छै, घर बनबैसँ जुड़ल बहुत शब्द छै, खेती देखै छै, खेतीसँ जुड़ल बहुत शब्द छै। तऽ जखन वोकेशनल स्टडीके गप होइ छै तीसरीके बाद, पाँचवीके बाद, आठवींके बाद, तऽ ओहि शब्द सबके सेहो मैथिली पोथीमे अयबाक चाही। ओ उपलब्ध छै शब्द सब, हमसब बजनाइ छोड़ि देलहुँ हेँ, लेकिन ओ शब्द सबटा उपलब्ध छै। जी निर्भवाद यहाँ जे कहलहुँ हेँ, हम वएह ओही पर हम केंद्रित करै छी। ओ जे छूटि रहल है भाषा ही बाटे चल जायत एक दिन। एखन साधारण जे अच्छा ई शब्द इएह बाजि तऽ कोन हर्ज छै, नहि नहि, ई एकर भाषा के ओ बड माने भाषा मिजाज से जे छै बड तुन्नुक होइ छै, कनिक बात में ओकरा लागि जाइ छै महाराज। हाँ, हमर भाषा मामूली साम्राज्ञी छै, ओकरा अहाँके ओहि रूप में बर्ताव करऽ पड़त जेना जेना माने बियाह अथी में कार्य प्रयोजन में जेना संवेद समधिन सबके जे माने कोनो त्रुटि नहि होइन, बियाह बरियाती के भाषा के कोनो त्रुटि नहि होय चाही, से जे करै से भऽ रहल छै धरल। अहाँ जरा एखने कहलियै, अहाँ जे कहलियै निश्चित रूपसँ जे परिवार के जे परिवार जहाँ जे जेहन लोक छी, जते विद्वान छी, अहाँ मामूली घरहट लए यहाँ घर बनबै के ते क्या कहलियै? एहिना कहि रहल छी, विरोध में कहि रहल छी। ई अकस्मात नहि छै, ई अकस्मात नहि छै, मुदा हम घर हटल लिखै छियै। कही के मतलब ई छै, अच्छा ओकर कारण होइ छै अहाँके विद्या दोसर, अहाँके शास्त्र दोसर अइ, भाषा मातृभाषा अहाँके, ओकर चिन्ता अहाँके बुझने अइ। हम ओकर लेखक छी तऽ हमर ईमानदारी, हमर नैतिकताके तकाजा अइ जे हम यथासंभव भाषाके जे संरक्षण छै, जे जे स्तर पर, जे जे कोणसँ, जे जे धरातल पर भऽ सकै छै से भऽ सकै छै। बहुत लेखक एहन एहन बात नहि छै, बहुत लेखक एहन छथि। परन्तु फेर दोसर दिस की छै, एकरे एकरे लोक बेसी माने दोकान जकाँ कऽ लै छै, माने आब इएह चला दै छै बड्ड, एहिमे बड्ड चालू भऽ गेल गपशप। जेना जेना अथीके भाषाके जे चललै साहित्यमे, एकटा आओर अहाँके जे कहियो कालमे हम नहि अथी नहि ध्यान आयल रहै, अहाँ जे भाषा जेना जेना जे पिछड़ा वर्गके भाषा जकरा अहाँ कहै छी, जे लऽ कऽ छै जे गारि बजतै, ओहूठाम दूटा बात छै शैलेन्द्र जी। भाषा तऽ ओकर हेतै, भाषाक स्वरूप ओकर हेतै, लेकिन भाषामे गारि जे ओ देतै, गारि दै के भाषा तऽ, लेकिन गारि जे छै से एकटा सांस्कृतिक सवाल छै, ओ भाषाक प्रश्न नहि छै। तऽ ओ गारि अहाँ जा देबै, ओ एकटा साहित्यिक अथी के दायरा मे आबि जाइ छै। देखियौ उदाहरण कहै छी भाई, हम उदाहरण कहै छी, बरगाही साय, बरगाही साय संबंध मूलक एकटा गारि छियै, लेकिन ओ संबंध के बतबै छै बरगाही साय की होइ छै। तें ने कहलहुँ तऽ भाषा साहित्य में से गारि कतबा, देखो ओहिठाम दूटा जे कहलहुँ नाजुक बात छै ने, बहुत बहुत संवेदनशील मामला। जे अहाँ भाषा तो कहै हम की बोलू, हमरा बोलू, हमरा बुते कयल नहि होइ है, हमरा बुते कयल नहि होइ है मालिका, आब हम नहि का करबै। ओहिठाम जो कहै माने ओ अपने गरियाबै दै छै, अपने भाय बहिन के गरिया दै छै, ओ गारि साहित्य में देबै? ई लेखक, ई तऽ लेखक, ई अहाँके ई सामाजिक, ई समाजशास्त्र छै, ई जे छै संस्कृति शास्त्र छै, ओ एकटा दोसर, ओतऽ केना निर्वाह हुए, ओतऽ केना हम ओना आब देखियौ, आब जेना फेसबुक पर हम माने कखनो कखनो मोनो घोर भऽ जाइए जे कोन उपाय करी, कतऽ जाइ, खोलब अहाँ फेसबुक पर, आब ओहिमे कोनो तेहन अश्लील दृश्य सब आबि जाय लगै छै, देह सिहरि जाइए, बुझबै तऽ आब। लेकिन हम की कऽ सकै छी, हमर तऽ कोनो नोतल नहि अइ, लेकिन एहि पूरा यंत्र पर हमर अधिकार नहि, तखन की करब, हम हटा लेलहुँ। हटाइमे पता नहि कखन किछु आ जाइ छै, कहीमे तऽ से नहि पते नहि चलै छै ने, ओ अहाँके लोड भऽ गेल कतहु जे अपलोड आबि बात, तऽ से सब समस्या छै। तेहन अपना भरि अहाँके ई यत्न राखऽ पड़त, अपना भरि ई चेतना राखऽ पड़त, अपना भरि जे कहै छै जे नजरि राखब, जे कहै छै आँखि राखऽ पड़त, जेकरा कोनो कोनो तरह से करै छै। सबसँ पहिने जेना छै भाषाके, भाषाके जे लौकिक रूप जे छै, देखियौ लिखल तऽ देखल तऽ परिनिश्चित जाइ छै, लेकिन भाषा छै तऽ लौकिके ने यौ, लौकिक छै, ओकर जे सौरभ छै से खत्म भऽ रहल छै। बजे जेना बजैएमे जे छै से स्वराघात छै, स्वराघात, हँ हमरे सिखबै छी, मानि एकटा हँ यौ, हँ यौ बच्चा हमरा सिखबै छी, कथी दन बूढ़, कथी दन कयल बूढ़ बूढ़ नाची के जे कहबी सब नहि छलै। आब अहाँ ओहि व्यंजना मे कान अहाँके से रहि जायत, लिलसा रहि जेतै ओहि तरह कान, तऽ लोको नहि छै। तेसर बात शब्दावली छै, जेना जेना खेती बाड़ी कृषि कार्य जे छै सएह अपन उपस्थित भऽ रहल छै, ठीक छै। लेकिन हम एखनो कोदारि, हम तऽ अपनो के अपनो एखन हम कोदारि माने कोदारि कोदारि एक श्रमिक मानै छी, सब हमर कोदारि, कलम हमर कोदारिए अइ ने यौ, कोनो लेखक हमरा हमरा कतऽ तऽ अइ यौ, लेकिन जीवन से आब ओ अनुपस्थित भऽ रहल छै। ट्रैक्टर आबि गेलै, हर के विस्थापित कऽ देलकै इत्यादि। ओ सब सामाजिक परिवर्तन में सेहो भाषा के ओहि दायरा में बच्चो के दुनू के संतुलन राखऽ पड़त। माने परंपरा ओकर जे मूल छै, जड़ि छै, से ओकरो बोध ओकर संस्कार में रहे आ नवक स्वीकार के आग्रह रहे। बहुत रास उच्चारणे में जे भेद एलै मैथिलियो में ओकरा लोक स्वीकार लेलकै, आबि रहल छै। अपना सबके जेना देखियौ, अपना सबके सौरभ, हिंदी में सौरभ कहै छै। हम सौरभ एहि दुआरे कहै छी जे हमरा हिंदी जे गुरुजी छलाह है, काश्यप जी लोहा सिंह जे छलाह है, लोहा सिंह, ओ सौरभ कहै छलखिन, ओ गौरव कहै छलखिन। लेकिन ओ हिंदी पढ़बै छलाह, हिंदी में गौरव छै, हिंदी में जखन बजै गौरव, हालांकि हिंदियो में गौरव माने शुद्ध उच्चारण जे छै से संस्कृत जन्य मैथिली में छै जेना तेना, लेकिन हिंदी में ओकर ओकर कनि से उच्चारण भेद कनि भऽ जाइ छै। कएटा शब्द एहन एखन तत्काल जेना कहलहुँ, तऽ से सबके बोध जे छै से बाल पाठ में हेबाक चाही। तेसर बात ई छै, दूटा बात कहि देलहुँ, तेसर या नहि हुए तऽ मानि लिअ तेसर ओ छै जे जे देतै जे ओकर तेसर जे समिति छै एकर चरित्र की छै महाराज, ओकर दृष्टि की छै, ओकर विजन अहाँ जेकर ओकर मानि लिअ ओकर ओ की देख रहल छै, कतऽ दूर धरि देखै छै, कतबा दूर देखै छै, कोन दायरा में देखै छै, ई समस्त जे छै से विज्ञान सम्मत ढंग से जाबे नहि करबै से केना हैत। हृदय हम तऽ बेर बेर एकरे ई दै छियै महाराज, ई जाबे पवित्र नहि हैत, जाबे छोड़े के मादा नहि, जाबे छोड़े के कु ई नहि रहत, सब पाबऽ लगै छै, सब माने भेटै। नीक नीक लोक के हम देखलियै, देखले लऽ कऽ तमाम जखन विरोध की छै, नवका नवका प्रतिभा के नहि तेज प्रतिभा सब आबि रहल, अद्भुत आबि रहल है, लेकिन ओकरो में पुरस्कार भेटे में देरी भऽ रहल छै तऽ हंगामा भऽ रहल छै, ओहि लए उताप भऽ रहल छै। अरे प्रतिभा एखन तो लगा, हमरा लोकनि साहित्य जे लिखलियै तऽ वस्तु साधना, हमरा लोकनि साहित्य साध्य नहि छै, हमरा साधना से आबऽ पड़ल, साधना करऽ पड़ल छै। साहित्य नहि, चित्रकला सेहो कहलहुँ, साहित्य नहि कला में गोदावरी दत्ता जे ओतेक आदरणीय छथिन, ओतेक हमर सबके सम्माननीय छथि, ओ आयल रहथिन लिटरेचर फेस्टिवल में एखन 19 में, स्पष्ट कहलखिन हुनका जे नव बच्चा सब पूछऽ लगलनि जे हमसब केना की करू मने पेंटिंग के विषय में, कहलखिन कहलखिन बिना आस के, बिना अवार्ड के जे छै से ई नहि तकैत रहू जे हमरा कोन कतऽसँ की भेट रहल अइ, से बस अपना मोनसँ, अपन मोनक खुशी के लेल जे छै से, प्रसन्नता के लेल जे छै से करैत रहू, साधना करैत रहू, कहियो ने कहियो जे भेटैके है से जरूर भेटत। हमरा लगैए ओ ओहि ओहि आत्मा के लोप भऽ रहल छै कतौ ने कतौ। जी सविता जी, कनि व्यक्तिगत है लेकिन भाषा के मामला छै, हम अपन गप कहै छी। हमरा दूटा कथा कि तीनटा कथा छपल रहे मिथिला मित्र में। अच्छा, संयोग से हम दरभंगा गेल रही, भैया हमर रहैत रहे दरभंगा, लहेरिया साहब में रहथिन ओहिठाम, ठीक है। प्रभास जी के दरभंगा, प्रभास जी के तऽ अथी रखे अखड़े रहनि, एला से ममू ममू साहब चलब एकठाम, तऽ एला हम कतऽ, आ तऽ एना सुमन जी के जयंती छनि, दुलन झा सुमन जी के नाम पूछल है, अच्छा भेंट नहि कहियो रहै, तऽ ओहिठाम कबीलपुर में रामदेव जी के गाँव छनि, तहिठाम हुनके कतौ कतौ रही, तऽ हमरा कनि लिख देते, हम कनि संकोच में चलू चलू ने, प्रभास के तऽ सबटा ओहिठाम एम एल ए के पढ़ने हुनका पूरा परिवेश रहनि, सब जनितो रहनि आ लिखियो चुकल रहै काफी ओ मैथिली में। हम हुनका संगे संगे गेलहुँ, ओहिठाम गेलहुँ जहन तऽ भेलियै ओहिठाम बहुत सुन्दर, बहुत नीक अनुभव। जेना रविन्द्र ठाकुर, रविन्द्र जी के हम ओहिठाम पहिने हम एकटा अथी घरक खाम नहि होइया ताहिमे एना कऽ टिक कऽ ठाढ़ भऽ कऽ से अथी सुनने छी हुनकर जे बाजू अमोल बोल भौजी कथी कोन गहना एहि प्रकारक इएह ई हमरा सुनल अइ। तऽ से पहिल बेर हम ओते देखने, कए गोटे के पहिल ओते हम देखने रहियै, रामदेव जी के छोड़ि कऽ। रामदेव जी के हम पटना विश्वविद्यालय में मने के दिन में देखने रहियै। खैर जहन सबटा सब अथी समाप्त भेल, बड़ा नीक लागल जे अपन साहित्यकार के एना भऽ रहल छै। जहन निकल तहन एहिना भेल तऽ सुमन जी अनुभव के ई बात छै, सुमन जी हमरा देखा कऽ पूछे ई युवक के छथि प्रभास जी, तऽ ओ कहलखिन कि जे हमर नाम कहलखिन, अहाँ नहि विश्वास करू, हमरा तऽ हमरा काँट गड़ि गेल हमरा। ओ अच्छा गुंजन इएह छथि, हमरा वस्तुतः लागल, हमरा वस्तु एतेकटा पैघ आदमी, एतेक पैघ साहित्यकार, आ से हम एकटा कथा कि दूटा कथा हम मैथिली में लिखलहुँ हेँ, एतेक महत्वपूर्ण एहि व्यक्ति लए केना भेलै? दुनू दू जेना दू तरफ से जे कहै छै हमरा द्वंद्व भेल। एक तऽ ई भेल जे मैथिली में एतबे केला पर एतेक नाम भऽ जा सकै छै, दोसर छै कि मैथिली के एतेकटा लोक सेहो केहन होइ छै, एतेक नव लोक केना एना कथी करै छै। ओहि संतुलन के रखे में अहाँके कहि रहल छी, माने बहुत समय लागि गेल, एखनो हमरा ओ चीज मोन पड़ैया। आ ओकर निर्णय करब कठिन छै। तऽ से बात होइ छै ओकर जे छै, ओकर जे अहाँके जे हृदय पर हम गप कऽ रहलहुँ, जे जे समिति तय करतै, जे निर्णायक हेतै, से की तय करतै, से केना ओकर बाल बाल के करतै, से ओकर ओकर चरित्र पर, ओकर ओकर विजन पर, ओकर ई सब पर निर्भर छै। से केना हुए, से कंप्यूटर तऽ करत नहि, से कोनो ने कोनो आदमी करत। देखियौ, ई हम मानै छी सविता जी जे मनुष्य छी हम एतेक कहि रहल छी, साधारणतः ईमानदारी हम निभाबै छी साहित्य संबंध में सबमे, परंतु हम ई दावी नहि कऽ सकै छी 1%। हम मानि कोनो कारणसँ यदि हमर जेना जेना प्रभास चौधरी छथि, तऽ प्रभास चौधरी के जे अथी छनि, की कहै, प्रभास चौधरी कएटा लिखऽ पड़त हम लिखबै, लेकिन ओना कहि दो नहि मानबै। ओ कनि हमर एकटा एकटा हमर अइ प्रभास चौधरी। प्रभास चौधरी मित्रे नहि छथिन, ओ लेखक तऽ बड़ बहुत नीक छथि, लेकिन ओ से हुनकर एकटा अथी छनि, तऽ ओहिमे हम भऽ सकैए ओहिमे कनि प्रभासके बारेमे से सब संगे होइ छै, अहूँ संगे हुए कोनो बच्चा, बल्कि से तऽ बच्चा पर्यन्त पे जन माय बापके होइ छै जे गुणी जोगी बच्चा लए कनि बेसी रहै छै, सबके नहि होइ छै लेकिन बेसीके तऽ होइते छै। तऽ से कोनो ओहि तरहक जे छै से नहि, परन्तु सौंसे गाछ पोन ठेली जे छै से तऽ नहि हुए ने। सौंसे गाछ अहाँ जे लिख नहियो रहल है कोन भाषामे लिख रहल है। तेसर बात अछि, आओर एकटा बात जे छै ओहिमे कंटेंटोमे एकटा विचार करऽ पड़त जे बच्चा लए पृष्ठभूमि तऽ मैथिल हेबाक चाही, लेकिन मैथिल जीवने आब कतेक बाँचल छै। पटिया जे कहबै, पटिया आ एकटा ई भेल, ठीक छै, आ तऽ ओ पटिया जे कहबै तऽ एखन कएटा बच्चा बुझतै? मोथा कहबै कएटा बच्चा बुझै? ठीक छै नहि? तऽ ओ ई सब जे छै आब ओकर भरिसक हमरा लगैए ओ शब्दकोशमे तऽ छै, कहियो ओकरा अपन ज्ञान हेतै, उत्सुकता हेतै तऽ करतै, लेकिन ओहिसँ नहि ओकर आब अहाँके ओकर समानान्तर जे घरमे प्रवेश कऽ चुकल से भाषाके विकासमे ओ बाधक नहि होइ छै। बहुत रास छै, ताहिसँ अंग्रेजी सन भाषा सेहो बहुत विदेशी भाषा सब, हिन्दीए के कतेक हजार शब्द ओकरामे छै। तेँ ओ ओहिमे ओहि आब ऑपरेटिव ऑपरेटिव पार्ट पर अबै छी भाई। सर्वप्रथम हमरा सबके चाही कि बिहार सरकार के हमसब बाध्य करियनि कि प्राथमिक स्कूल लए मैथिली के भाषा के रूप में ओ स्वीकृति देथिन सरकार के रूप में। ई ऑपरेटिव पार्ट एक है। दोसर ऑपरेटिव पार्ट ई है संगे संगे कि प्राथमिक विद्यालय लए प्राथमिक पोथी के प्रकाशन सेहो शुरू हुए, के लिखता, कोन विषय पर लिखता, इहो गप संगे संगे हुए। जे सविताजी मानकी ला कहलखिन है ओहू मानकी पर विचार विमर्श संगे संगे हुए, लेकिन सबहक मूल छियै कि बिहार सरकार के बाध्य कयल जाय जे ओ प्राथमिक स्कूल लए मैथिली के स्वीकृति देथिन। ई पहिल टारगेट हमर सबके अछि। आर ओहि लए भारत सरकार की केलक है, 24 तारीख से लऽ कऽ 31 तारीख तक एहि महीना के ओ सुझाव मांगि रहल छै। हाँ, ओ सुझाव मांगि रहल छै। हाँ, ओ लिंक पठा रहल छै, कहलनि है लिंक पठेता जाहिमे हमसब सुझाव देबनि कि मातृभाषा मैथिली में कला पढ़ाई हैत, कला की हैत, ओकर सुझाव दिअ। हम चाहै छी सविता जी के माध्यमसँ अधिक से अधिक लोग ओहिपर अपन सुझाव देथिन। आर ऑपरेटिव पार्ट माने बिहार सरकार अगर मैथिली के स्वीकारो कऽ लेलक ओकर बाद की, तऽ जे जेना जेना 1 स्टेज 2 स्टेज 3 स्टेज पर की सुझाव देल जा सकैए ओ बिहारो सरकार के देल जाय, भारतो सरकार के देल जाय, लेकिन पहिल काज हैत कि बिहार सरकार के बाध्य कऽ कऽ मैथिली के प्राथमिक स्तर पर स्वीकृति भेटता, ई हमर पहिल टारगेट हेबाक चाही। अच्छा, ई जे छै ने रास्ता तऽ इएह छै, समय के सीमा तऽ नहि है सविता जी, समय सीमा है, समय सीमित है अहाँके रास्ता रास्ता एकटा बात के हम 24 से 31 अगस्त तक के जे छै एमएचआरडी के सुझाव दे के समय सीमा छै। हमसब ओहि विषय में जे छै से मचान पर जे छै से जे भी मैसेज हेतनि आ जे जे पता छनि, जे एड्रेस छनि, किनका एड्रेस कऽ के लिखे के छनि, एहि विषय में जानकारी देल जायत। अहाँ सब सब गोटे से आग्रह। हाँ, लिंक एते ओहि पर, ओहि लिंक पर सुझाव जरूर दिअ अपन। जी जी सर, ई तते जबरदस्त माध्यम देखियौ क्या कहनी छै ने, एतेक रास विरोधाभास, अंतर विरोध आ दुरभिसंधिक समय में ई एकटा तेहन माध्यम, मामूली माध्यम छै। अहाँके एखन कतेक कतेक लोक कतऽ से जेकरा इच्छा छै से तऽ सुनिए रहल है। अहाँ एकटा संवाद हमरा हमरो सन लोक के 10 गोटे सुनैत हैत महाराज। एकटा एकटा एहि माध्यमे के एकटा कृपा छै ने, ताहि रूप में कहलहुँ शैलेन्द्र जी, जेकरा जी रास्ता तऽ सबहक रास्ता अपन अपन छै, एकर रास्ता आंदोलन के छै एकमात्र। आंदोलन के आनुषंगिक आन तत्व सब जे छै, तकनीकी ज्ञान या केना संगठित कयल जाय, कोन कोन श्रृंखलाबद्ध में क्रमबद्ध रूप से केना केना कयल जाय इत्यादि जे छै, मुद्दा तय करब, माने विषय तय करब, एजेंडा, ई सब छै, से सब कऽ कऽ तऽ ओकरा आगे करे पड़त। मुदा प्रश्न वएह आबि जाइ छै सबठाम। हमरा ओहि लऽ कऽ ततेक हम निराश भऽ चुकल छी आइ धरि, आ ततेक अभियो सहनो छी, अन्याय सहनो छी आ देखनो छियै जे हमरा ओहिपर आशा नहि टूटल है। नव पीढ़ी आबि रहल छै, करतै, ओ भऽ सकैए करे, लेकिन हम देखने छी जे सब पहिने बार कोनो यदि अथी हेतै, भोज जे होइ, भोज जकाँ भऽ जाइ छै सबटा। हमरा नोत जरूर पड़ै, हमर विद्यार्थी के जरूर। एना ई जे बात जे छै से मैथिली के सबसँ एखनो ओ जे करबै, मानि लिअ तऽ बिहार सरकार जे छै शैलेन्द्र जी, ओ कि अहाँके बच्चा अइ जे है एखन उम्हर नहि जाउ, ओ मानि लेत? ओकरा मनबै के जे, उनका मनबै के जे माने प्रबंध छै से मामूली प्रबंध छै महाराज? ओहि ला सबटा चाही, ओकरा मनबल, जनबल, धनबल सबटा। के छोड़तै, के लगतै ओहिमे? ओहि पर सम्पूर्ण ताकत समर्पण से लागऽ पड़तै, मोन से लागऽ पड़तै। और दोसर बात छै कि जे एहिमे हमरा अपना एकटा नीति लगैया, नीति और व्यवहारो छै ई। ओ जे अपना सबके तऽ नहि सुनल, पुरना बड पुरना खिस्सा सब छै, ओ जे एकटा जे नेत्रहीन रहै, एकटा नांगर रहै, उएह छै ने खिस्सा, जे ओकरा कहलियै केना एकटा तऽ ओ जे कहलकै जे नहि, एकटा एकटा नेत्र वाला रहै, एकटा ना एकटा ना हाथी एकटा के ना देख के एकटा दुश्मन ने लगलक कहलकै ना। हँ, जे अपना ओकरा कहलियै हमरा तू कन्हा पर लऽ ले, हम तोरा देखबे देबो बाट। एखन जे छै ने मैथिली के समय सामयिके भाषा ने बिहार के, मुख्यतः तऽ मैथिली एखन अपना बिहारे के या मिथिलांचल के भाषा है। तऽ एहिमे हमरा लगै जे एकटा ई बहुत जे कि जरूरी छै, एहनो जरूरी छै, एहि लए नहि, एहि लए तऽ जरूरी छै एहनो जे भाषा भाषाई सौमनस्य या सौहार्द जे छै से तऽ परस्पर रहबेके चाही। आन आन भाषा जेना बिहार के जेना आन आन भाषा जे छै इहो महत्वपूर्ण छै, ओकरो तऽ ओकरा समन्वय, ओकरा समन्वित कऽ कऽ अहाँ हमरा एहिमे हमरा हमरा हमर एखन हमरा संग हो, अहाँके जेहन बाट चलऽ हैत हम अहाँके संग आयब। ई अनुबंध, विधिवत अनुबंध कऽ कऽ। अवसर सबके चाहिए, अवसर सीमित रहै छै सब दिन। मैथिलियो के अवसर भेटतै तखन आयब। जे हम कहलहुँ जे जे जीविका जन्य उपयोगिता, तकर की अभिप्राय? अवसर, अवसर केना हेतै? खाली मानि लिअ आइ माने यूपीएससी भऽ गेलै, कते गोटे यूपीएससी मे होइ छै? आ ओ जे भेलै ओ बहुत निजी छै, बहुत विशेष छै। सामान्य जन के जाबे नहि ओहिसँ लाभ हेतै महाराज, कतेक सामान्य जन के लोक ओहिमे अथी ओहिमे परीक्षा देत, मैट्रिको के बाद जा पबैया एखनो। ई सब सबटा समस्या छै। हमरा लगै जे भाषा भाषा के जे एकटा एहन समन्वय हेबाक चाही जे एखन हम अहाँ संगे छी आ बादमे अहाँ हमरा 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 संगे रहू, आ ओ भऽ सकै छै, कारण जे प्रयोजन जकर जे प्राथमिकता छै ताहिमे ओकर भऽ सकै छै। ओहो एकटा कदम भऽ सकै। ई जनसंपर्क वाला एकटा छै आ ओहिमे कनिको बाद बहुत सब भाषामे एतबा उदार लोक छथि, मैथिलियोमे छथि, भोजपुरीमे छै, मगहीमे छै, सब। आ इहो सब भारत भाषा रूपमे सब आदरणीय छै महाराज, सबक बात। तऽ ओहिमे से समन्वय के एकटा हुनको ताकत के बढ़ा कऽ आंदोलन के तेज कऽ जाय, दुनू संग होइ तऽ बड़ दिन से नहि होइ छै, परहेज करै छै। दूटा ग्रुप के कहै छी, सविता जी के 135 के एतेक सदस्य छै आ दोसर ग्रुप छै सखी बहिनपा, ओकरो हजार में संख्या छै मैथिल के। तैं सखी बहिनपा आर मिथिला मंच मचान, ई दुनू के बहुत पैघ योगदान हेतनि एहि मुहिम के चलबै में आ बिहार सरकार के बाध्य करै में। ई हमर शुभकामना अछि कि अहाँ कहब शरण जी तहन हमरा तऽ बल्कि दोसर एकटा नीक डर लागि रहल, नीक डर भऽ रहल है जे हमरा लोकनि के आब स्त्री जे मातृशक्ति छथि ने से कात के बैसा देती, आराम करू अहाँ लोकनि, इएह सब सबटा तऽ बड़ दीप करू, बड़ दीप करू। अद्भुत अद्भुत, निस्संदेह दुनू। अच्छा, संयोग एहन छै, सविता जी के भऽ नहि बुझल है, ई दुनू जे दुनू संस्था जे स्त्री संस्था अपना सबके तऽ तकरा हमरा तकरा लए हमरा मोनमे जे मन नहि कहि सकै छी कतेक आदर आ कतेक स्नेह। हम तऽ किछु करैके स्थितिमे मोटा व्यक्तिगत नहि छी, मुदा भावनात्मक रूपसँ हम बहुत जुड़ल छी आ जे हमरा सम्भव होइए से हम मने अपना अपना स्तर पर हम दूटा कहि सकै छी, लिख सकै छी, से कहितो रहै छी, से बहुत नीक करैत। आ एहि रूपमे एक आ दोसर सविता जी, वस्तुतः शैलेन्द्र जी जे कहलनि हेँ, एकटा ओकरो होइ छै, स्त्री सामर्थ्य के एकटा अलग आभा होइ छै यौ। व्यक्तित्व के अहाँ यदि कतहु पहुँच जैतियो नीक उद्देश्यसँ और नीक लक्ष्यसँ, एकटा एकटा संगठित रूपसँ यदि ओ पहुँच जेती, ओकर असर बड़ डरावना होइ छै माय, भयावह होइ छै। बाप रे, नहि मानबही तऽ खाट ठाढ़ कऽ देतौ, खत्म कऽ देतौ। तऽ सरकार के आब कनि भय हो, सत्ता के कनि कनि चुनौती चाही, प्रश्न चाही, से तऽ नहि भेटलै, कहियो मोटा मोटी नहि भेटलै। ओहि स्तर पर आब आबि गेलहुँ, साधनो बढ़ि गेलै, हृदय शुद्ध होइ हमर कार्यकर्ता लोकनिक, दृष्टि शुद्ध होन, संकीर्ण नहि होन, और पूरा समय में। लेकिन एकटा जरूर कहब जे अहाँ फेर संभ्रांत के सुविधा मैथिली, संभ्रांत भाषाक मैथिली जे छै से लिखै पढ़ै लए बड़ दीप छै। भाषा मैथिली जे छै से जे जे सर्वजन जे छै, जे साधारण जन के लोक, जे जौन बनिहार हमर जे एखनो कऽ रहल छथि मजदूरी, जे जे पढ़ियो नहि पबै छथि कतहु, हुनका हुनका हुनकर जाबे माने अहाँके सामर्थ्य नहि भेटत, हुनकर स्नेह नहि भेटत, ताबे तऽ अहाँ कतहु कऽ लिअ, अपना घर भऽ जायत, हमर ड्राइंग रूम सम्पन्न भऽ जायत, हमर दूटा किताब आओर भऽ जायत, हमर मित्र के भऽ, लेकिन ओ मैथिली जे कहै छी अहाँ, मैथिली भाषा, मैथिली भाषा गौरव बुनियादी रूपसँ हुनका से जुड़ल, ओहि आबादी से जुड़ल छै महाराज। ओकरे जे उपेक्षा भेलै, जाहि कारण से भेलै, ऐतिहासिक दुख से, ऐतिहासिक दुख छै, जाहि कारण से भेलै, ओकर मार्जन हेबाक चाही। मार्जन कखनो होइ छै, सुधार लए पूरा माने पूरा जीवन रहै छै आदमी के। आ हमरा सबके एतेक समृद्ध संस्कृत जे समाज है, ओहिमे तऽ भइए रहतै। तऽ ई सब जे छै से मोटा मोटी हमरा जे बुझैमे अबैया इएह सब है। स्नेह करी, भाषा के स्वाभिमान राखी। उपस्थिति छै, एते स्नेह छै, एते मार्गदर्शन छै, सब हेतै। और हमसब अहाँ सबके बिना किछु नहि छियै, किछु भी नहि छियै। सर बहुत रास प्रश्न हम तऽ आब कऽ चुकलहुँ, लेकिन बहुत रास लोक बहुत स्नेहसँ और बहुत उत्सुकतासँ जे छै से बहुत रास प्रश्न पूछि रहल छै। अहाँ सबके अनुमति हो तऽ हम किछु प्रश्न लऽ ली? जी जरूर जरूर। मोस्टली सबसँ बेसी जे छै से गुंजन सर से छनि। जे सब नीक कहलथि है या प्रशंसा केलथि है, ओ प्रश्न ओ अभिवादन सब हम पढ़ि रहल छी, कियाकि बहुत रास अभिवादन छै। ओना जे छै से उषा मैम जे छै से सेहो कहलथि है, गुंजन जी हम देख रहल छी यौ, से समाद हम पठा दी अहाँके। आब एकर बाद जे प्रश्न सब छनि या जे कमेंट सब छनि जे दर्शक सबके, हुनको सब लऽ रहल छी। सबसँ पहिल प्रश्न छनि राजन झा के, कि शिक्षासँ अंतर्विरोध ठीक नहि हेतै? मतलब जँ शिक्षा शुरू भऽ जाय तऽ आपसी अंतर्विरोध जे छै से ठीक नहि हेतै, से पूछि रहल छथि हमरा सब जी। मने दुनू गोटे एक्सपर्ट अपने दुनू गोटे। ई तऽ गुरुजी ठीक से कहता, हम तऽ लेखक जकाँ कहबै, हम कहबै बिल्कुल कोनो अंतर्विरोध नहि छै, कोनो अंतर्विरोध नहि छै। ठीक छै। शैलेंद्र सर, हमरा लगैया कि जखन गप आगू बढ़तै कार्यान्वयन के स्टेज में तऽ एहन तरहक अंतर्विरोध के समाधानो एतै। आ हम बेर बेर कहै छी जे सबसँ बेसी सामाजिक स्वीकृति हुए ओहि चीजके अपनायल जाय। हम बेर बेर इएह कहै छी, सामाजिक स्वीकृति हेबाक चाही। ठीक छै। दोसर प्रश्न जे छै से तकर बाद संजय जी कहि रहल छथि, नीका सार्थक गपशप अजीत कुमार के छनि। ई करोड़ीमल कॉलेज में जे छै से इतिहास के प्रोफेसर छथि। कोनो भाषा के मेन स्ट्रीम प्लेटफॉर्म पर भेनाइ, ब्रैकेट में लिख रहल छथि समाचार पत्रक रूप में, और भाषा के अधिकांश लोक द्वारा प्रयोग केनाइ, दुनू दू बात छै। अपने बुझि पाबि रहल छियै सर? कोनो भाषा के, कोनो भाषा के मेन स्ट्रीम प्लेटफॉर्म पर भेनाइ, कोनो भाषा के मेन स्ट्रीम प्लेटफॉर्म पर भेनाइ माने समाचार पत्र छै, मैगजीन छै, जर्नल छै, और भाषा के रूप में अधिकांश लोग जेना प्रयोग करै छथिन, दुनू दूटा गप छै, से कहि रहल छथिन। स्क्रीन पर प्रश्न राखि देलहुँ हेँ सर, अपने देख पाबि रहल छियै? कोनो भाषा के प्लेटफॉर्म पर भेनाइ समाचार पत्र के रूप में। एहि चीज के उत्तर भाई पहिने कटि गेल आवाज। शैलेंद्र जी के आवाज कटि गेलन है। हाँ, हमरो आवाज कटि गेल। हम कहै छी भाई एकर उत्तर पहिले दऽ चुकला है कि हम जे बजै छी ओ भाषा तऽ हम बजैत रहब, लेकिन साहित्य के पोथी के भाषा हमर साहित्यिक हैत, से भाई पहिने कहि चुकल छै कि भाषा साहित्य के पोथी के अलग हैत बाजै के भाषा से। जी अच्छा, एकटा और कनि स्पष्ट एहिमे जे भ्रम होइ छै जे भाषा साहित्यिक हैत, लेकिन जेना पात्रोचित जे भाषा के कहल गेलैया से तऽ होइते रहतै, नहि तऽ चरित्र विश्वसनीय नहि होइ छै। यदि पात्रोचित अहाँ भाषा नहि देबै तऽ चरित्र विश्वसनीय नहि हैत। एहि युग मे मैथिलियो मैथिली स्वयं जे अपना मे ओकर कतेक आइ जे लोक भाषा आइ जे बेसी लोक बाजि रहल है मैथिली के, जे हम थोड़े पहिने एकर चर्चा केलहुँ, से की वएह छै जे आइसँ 25 हमरा लोकनि बजैत रही? नहि छै। तऽ ओ अहाँके स्वीकारऽ पड़त। तऽ ओ अहाँ भाषा के ओ रूप एकटा दोसर छै, आ लिखित रूप जे छै, लिखित मे तऽ व्याकरण इत्यादि के यदि अहाँ अवहेलना करबै तऽ अहाँ तऽ तुरंत भाषा के अथी जे ठाठे टूटि जायत ने। कथी चाहे तऽ अहाँके ने चार रहत ने असोरा रहत, ई थोड़े खाली नांगट खुट्टा ठाढ़ रहत, से भाषा नहि होइ छै। ताहि दुआरे भाषा के जे भाषिक जे शास्त्रीय रूप छै से लिखै मे रहबे करतै, आवश्यकता अनुसार, अपेक्षा पात्रक आवश्यकता अनुसार, संदर्भक आवश्यकता। जेना मानि लिअ कि अहाँके यदि वैज्ञानिक तकनीकी विषय पर लिखल माने जे आओत प्रयोजन जे आओत, ओहिमे अहाँ अपन अहाँके अहाँ लग जे नहि भाषा अइ तऽ अहाँ आन भाषाके लेबै ने यौ, ओ तऽ आवश्यकता छै, ओ तऽ भाषाके विकास के प्रक्रिया मे अबै छै। ताहि दुआरे पात्र के हिसाबसँ, संजोग हिसाब, संदर्भ के हिसाबसँ भाषा बदलतै। ओकर उदाहरण दै छी भाई, एनसीईआरटी के किताब छपै जे छलै ओहिमे हम छलहुँ। अच्छा हाँ, कटि गेलै फेर आवाज के। आवाज सर के लगे नेटवर्क प्रभावित छनि। दोसर प्रश्न छनि राजन झा के, बीच में हमसब प्रश्न लऽ लै छी एकटा आरो, कियाकि बहुत रास प्रश्न अछि कि पर्यायवाची शब्द के रूप में मैथिली के सब बोली के शब्द के जगह दऽ समावेशी नहीं कयल जा सकैत अछि? सब बोली के जगह दऽ सब बोली के या तऽ माइक्रो हाँ कनि फेर से कनि माइक से दूर भऽ कऽ कनि कहियौ तऽ अलग कनि कनि हटि कऽ। हम कहलखिन हेँ जे कि पर्यायवाची शब्द के रूप में सब बोली के शब्द के जगह दऽ कऽ समावेशी नहि कयल जा सकै छै? की नहि कयल जा सकै छै? समावेशी माने, समावेशी माने सब बोली के कनि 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 जगह दऽ दियौ, जे शब्द सब प्रयोग होइ छै सब बोली में, अलग अलग बोली में, ओकरा सबके जगह दऽ कऽ एकटा समावेशी मैथिली बना दियौ, से संभवतः कहि रहल छथिन राजन। प्रश्न अछि सर, स्क्रीन पर प्रश्न अछि। एखनो हम प्रश्न नहि बुझि सकलहुँ, हमर संजोग एहन नहि सुनय मे बाधा भऽ रहल है कि सर अपने स्क्रीन पर प्रश्न देख पाबि रहल छियै? स्क्रीन पर प्रश्न पर्यायवाची शब्द, एक मिनट, की पर्यायवाची एकटा लिखलो अबै के रूप में मैथिली के सब मौलिक शब्द के जगह समावेशी नहि भेल जा सकैत अछि। देखियौ ये एकदम जे तो हम कहबे केलहुँ थोड़े काल पहिने, या तऽ भऽ सकै माने अहाँ नहि या हम ही नहि ठीक से कहि पायल है, सेहो मानै ई तऽ भाषा अहाँके मौलिक अंततः अंततः शब्दों के मौलिकता होइ छै यौ, अंततः शब्दक व्यंजन। जेना मैं देखियौ छोटा मैथिली में अपन शब्द होइया जेना अनुराग शब्द छै, ठीक छै, अनुराग अहाँके हिंदियो में वही अर्थ में हो जाए, लेकिन राग शब्द जे छै से मैथिली में रागा रागी होइ छै, हिंदी में रागा रागी नहीं होइ छै, हिंदी में राग अनुरागे के अनुवर्ती जकाँ होइ छै। मैथिली में अपन सबके तारतम्य अइ, तऽ मैथिली में तारतम्य के यदि आन भाषा के अहाँ पर्यायवाची चुनबै ओ से ओ सिलसिला नहीं है। हिंदी में सिलसिला छै, क्रम छै, मैथिली में दुविधा छै। मैथिली में तारतम्य है मतलब दुविधा में पड़ल छै। ई हमरा हिंदी सबके बुझबऽ पड़ैया कए बेर। हाँ बिल्कुल। अच्छा अनुरोध शब्द छै, आब तऽ मैथिलियो में स्वीकृत भऽ गेलैए। अनुरोध मैथिली जे छै से रोष पूर्वक स्नेहक अभिव्यक्ति छै। माने जेना अहाँ हमरा कहलहुँ कि हम हमरा अथी हमरा अथी पोताके एहिमे उपनयनमे अहाँ आयब आ अहाँ नहि आबि सकलहुँ, तखन जे भेंट हैत हमरासँ तऽ अहाँ पर अनुरोध करब, ठीक छै। अनुरोध हिंदी में आग्रह के अर्थ में छै। की शैलेन्द्र जी हम ठीक कहि रहल छी? ओ जे छै ई अहाँ ओहिमे पर्यायवाची केना, अहाँ यदि ओकर पर्यायवाची तऽ हिंदियो वाला के भ्रम हेतै, मैथिलियो वाला के भ्रम हेतै। अपना सबके तखन हाले में गोटे के टोकल है, क्या गोटे टोकैत रहै छै। हमरा व्यास के एकटा लाभ हमरा होइया, हम अपना तरह से काज कऽ रहल छी। देखू हम एकटा मैथिली सेनानी जकाँ काज कऽ रहल छी, ई तऽ हमरा कहऽ पड़ि रहल है, बुझबै लए एकटा मंच भेटल है। हम जेना जतऽ मौका लगैए, जेना हाले में सलाह शब्द छै, हिंदी से जे माध्यम से अबै सलाह सुझाव परामर्श छै, मैथिली में सलाह तऽ मेल जोल के छै महाराज, दुनू गोटे में आब सलाह भऽ गेलै। एकर व्यंजना अहाँ देखियौ, एकर व्यंजना देखियौ, एकर व्यंजना बेसी मधुर, बेसी व्यंजना पैघ छै ने यौ। ओकर सलाह के तऽ आरो सब शब्द सब छै। आब अहाँ यदि सलाह के हिंदी वाला सलाह के मैथिली में कहऽ लगबै तऽ हम टोकब। आ भाषा अहिना विदा है एहि लापरवाही में। अहाँ यदि कहै की हेतै तऽ पर्यायवाची के अभिप्राय यदि ली तऽ ओ पर्यायवाची जे समान धर्मी ध्वनि दैत हुए, अर्थ दैत हुए, कोनो हर्ज नहि छै ओहिसँ। ओना जेना एखने हम कहलहुँ जे ऑक्सफोर्ड डिक्शनरी में सुनै छी कते दन कते दन हजार हिंदी शब्द संस्कृतिक से छै, से अहिना होइ छै ने। अच्छा और तऽ और तऽ लाठी लाठी चार्ज डकैत इत्यादि सबटा सब जे छै से अथी गेल छै अपना सबके तऽ तऽ से कोनो ओ तऽ भाषा के साधारणतः जे विकास बुझल जाइ छै, जे भ्रष्ट नहि बुझल जाइ छै, भाषा मे एकटा विरोधाभास छै कि वएह विकास भऽ जाइ छै। विकृति जे छै वएह जेहन लौकिक स्वरूप लैत जाइ छै वएह स्वरूप परिनिश्चितो भाषा जे छै, जेना कहबै कोनो कहै लए हमरा कोनो आलोचना नहि कहने 4-5 स्कूल छलै मैथिली के, लेकिन सबक अपन छलै महत्व, सबक अपन इतिहास तऽ छलै, ओकर अपन ओकर अपन बनावट छलै, अपन अनुशासन छलै। आब ओकर प्रयोजन नहि रहलै, ओकर आर ओकर प्रयोजनीयता खत्म भऽ गेलै, नव प्रयोजन मे आब ई सब नहि छै। तऽ भाषा के बारे मे अहाँके जे पर्यायवाची जे चुनब अवश्य चुनब, कोनो हर्ज नहि छै, कोनो आपत्ति नहि छै। अंग्रेजी छोड़ि कऽ अंग्रेजी मे कनि हमरा ओतेक नहि सुविधा लगैया, अंग्रेजी नहि। एनसीईआरटी के किताब जे लिखे के हमर अनुभव अछि, ओहिमे अंत में पाठ के अंत में सांकेतिक भाषा सांकेतिक शब्द लिखल जाइ छलै, हमरा मोन अछि। एना अगर मैथिलियो के पोथी में एहन कोनो कठिन शब्द के बुझाय तऽ नीचा में ओकर सांकेतिक अर्थ लिखल जाय, लेकिन जे मैथिली के शुद्ध शब्द छै सएह पोथी में आबे, ओकर अर्थ नीचा में बता देल जाय, से बेसी कामी अछि। अच्छा, रेडियो में हम छलहुँ, ओहू में रेडियो में छलहुँ, हम छलै कि समय के बाध्यता रहै छलै सीमा, हम ओकर व्याख्या देलियै। देखिए अंग्रेजी का महत्व आप दीजिए, कोई बात नहीं है, लेकिन अगर उसका उसकी उसकी हिंदी अगर हमको उपलब्ध है तो हम हिंदी ओकर हम अंग्रेजी जो तो हमरो अपरिहार्य हो गेल, तकनीकी छै मानि लिअ देबे के। हम की करै छलियै सविता जी, कोष्ठ में से दू वाक्य भने भने दू वाक्य लिखऽ पड़ै, एक शब्दक व्याख्या में एना समय कम अबै छै, दू वाक्य नहि लिखऽ पड़ै छै, हमरा 20 गो, लेकिन हम ओ काज करै छलहुँ हेँ, कारण हमरा हिंदी के पक्ष में हमरा हिंदी काज करबाक छलै। मैथिलियो में से हेबाक चाही, यदि एहन कोनो शब्द जेना नव नव शब्दावली सब एलैया, बच्चा के यदि अहाँके बुझबै के तऽ अहाँ वाक्य में कहियौ, ओ शब्द अहाँ दऽ दियौ वएह, लेकिन ओकर वाक्य हिंदी में अहाँ मैथिली में ओकरा बुझबियौ। विकास एना होइ छै, बच्चा के संस्कार एना बनतै, ई कोनो तेहन बात नहि छै एकरा लोक बेसी भयावह। अच्छा एकटा बात कहीं हम बिसरि नहि जाय सविता जी, मानि लिअ शैलेन्द्र जी, मानि लिअ बिहार सरकार माने महीना कोताही करैया, राजनीति अछि, सत्ता छै, ओकरा सुविधा होइ, तखन की हेतै? प्राथमिक नहि हेतै तखन ई प्रश्नो एकटा आयल है, प्रश्नो एकटा आयल है हमरा मन में, एकटा छात्र पूछ रहा हमरा मन में एकटा, हमरा मन में सविता जी एकटा कार्यक्रम होइते हम कहि रहल छी। जी जी जी, यदि सरकार नहि, यदि प्रश्न सेहो आयल है। हां हां, प्रश्न की छै? प्रश्न ई प्रश्न छै जे, हां प्रश्न अछि जे नव शिक्षा नीति में मैथिली विषय के पढ़ौनी के केना होयत, तेकरा लेल जमीन पर आंदोलन करऽ पड़त, एहि लेल नेतृत्व के अभाव के पूरा पूरा केना केना करबै? या देखो पहिने ई युवक के छथि, के लिखलनि है, नामो या युवक मधुबनी से, और जे छै से ई ओतय से मधुबनी से पूछलथि है जी, विकी रे नाम छै। ई देखो हम तही पर सएह तखन से सएह हम बेसी कहि रहल छी, नेतृत्व के पवित्रता जब नहि रहतै, ईमानदारी नहि रहतै महाराज, वोट लै लए अहाँ देखियौ, वोट ले वो राजनीति छै, वोट वाला राजनीति अलग छै, भाषा के राजनीति तऽ छै, लेकिन भाषा के राजनीतिक तेवर ओकर चरित्र जे अलग हेतै महाराज, वोटक चरित्र वाला राजनीति करबै तऽ सएह भऽ रहल छै, ओहि सब बचबाक छै। दोसर जे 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 त्यागी जे जे छोड़े के जकरा रही मात्रा, जकरा जकरा रही सामर्थ्य रही, मोन रही, माने इच्छा शक्ति रही, समर्पित हो से रही, तकरे तकरे नहि से आब केना चुनल जायत? ओ चुनल नहि जाइ छै, ओ अबै छै। एखन नौजवान सब माने ओ जे अबै छै सामाजिक सामाजिक कार्य के माध्यम से, कए गोटे दरभंगो में एक दूटा युवक सबक टोली सब भेलैया, जेना इएह सब सब तेजी सब जे केलनि, नव संगोर जे केलनि हेँ, इहो सब एकटा आंदोलन छै महाराज, मामूली ई सब बहुत बहुत एकर बहुत एकर माने बहुत पैघ भविष्य के प्रभावित करे वाला ये प्रयाग सब छै, प्रयास सब छै। हम जे कहलहुँ सविता जी, जे हमरा जे कार्यक्रम अइ, हम एखनो निश्चिंत नहि छी जे अहाँके सरकार सरकार के हाल आइ से तऽ नहि देख रहल छी, आ सरकार के हाल एहि दुआरे रहै छै जे हमरा सबके तऽ जे जे समर्पित और ईमानदार नेतृत्व यदि टकरेतै महाराज तऽ तख्ता पलटि जाइ छै। ई कोन बात छै? एकटा पाठ्यक्रम में मैथिली बचपन में से नहि हेतै, चूँकि ओकरो बुझल छै जे हम केना एकरा करियै, हमरो लोकनि के बुझल जे केना भऽ जाइ छै, 10 गोटे मरा मरा अपन भऽ गेल अपन तुष्टिकरण के राजनीति से, एखन या ई कनि फला लऽ लिअ, एखन बाद में देखै छी। ओ लड़ाई तऽ एकटा अलग लड़ाई छै, ओ एकटा नैतिक लड़ाई छै, ओ एकटा नैतिक लड़ाई छै, चरित्रक आचरणक आदमी के, ठीक छै, ओ एकटा अलग छै। ओ देखो हमरा लगै छै सरकार ओ अहाँके व्यक्तिगत करऽ पड़त। कनि सुनैमे कठिनाइयो लागि सकैया। हमरा लोकनि एहि लए तैयार छी जे भारत सरकार यदि नहि मैथिली पढ़ौतै तऽ हम अपना घरमे अपन बच्चाके मैथिली पढ़ायब। ई रास्ता नहि भऽ सकै छै शैलेन्द्र जी। यौ मैथिली पोथी भेटै छै, के पढ़ा रहल छै? अभिभावको के वएह सुविधा होइ छै। अभिभावको जे नव अभिभावक, ओकरा सब की कहलहुँ जे एतेक युगक जे हमरा जे यात्रा अइ, युगक तऽ नहि कहबाक एतेक अथी के एहि से से बहुत सीदित छी हम, माने बहुत जगह ठामे ठाम घाव लागल अइ, ताहि पर हम कहै छी ताहि नहि तैयार हेतै हम तऽ हमरा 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 वैसे नहि हमरा अपेक्षा ये नहि, लेकिन नव पीढ़ीके जे माय बाप छै मानि लिअ से सरकार नहि जगह देतै अहाँके। मानि लिअ यदि यदि कोनो कोनो वस्तु होइया बच्चे लए या या अपना आवश्यकता के नहि भेटैया तऽ अहाँ ब्लैक मे कीनऽ जाइ छी महाराज। सरकार नहि मानत, लेकिन अहाँके मुख्य बात की, अहाँ अपना बच्चा के तऽ मूल संस्कार मैथिली वाला दऽ सकबै, से करै लए तैयार छियै? हम एकटा बात कहऽ चाहब, तैयार नहि। ई रास्ता, ई रास्ता भऽ एहि पर विचार। हाँ जी, नहीं, बहुत बहुत पैघ बात कहलिए, पैघ बात कहलिए, बहुत पैघ बात कहलिए। लेकिन सर देखियौ दोसर एकटा, हाँ और की प्रश्न ई छनि, कतेक प्रतिशत तत्सम आ तद्भव अछि ई? हाँ, शब्दकोश संग सहित लेखन में हाँ ई देखियौ, ई तक ई जे प्रश्न करे ई युवा के हम प्रश्न पढ़लियनि हेँ, हिनकर प्रश्न बड़ा ठीक छनि। हम अहाँके कहै छी, साहित्य अकादमी के एकटा पोथी हमरा भेंट करऽ पड़ल, दैते रहै छलै पहिने, एहि बीच हम विरक्त भऽ गेलहुँ हेँ, तेँ नहि। कएटा पोथी के केने छी, एकटा पोथी आयल, अनुवाद रहै, अहाँके हम नहि कहि सकै छी, ओ अनुवाद रहै से देखलियै, हमरा पहिले दूसरे पेज से हमरा माने विरक्ति हुअ लागल। तखन हम तखन ओकरा साहित्य के अथी सचिव जे छै ओकर जे ओहि समय जे संयोजक रहै, पता नहि ई के रहै ओहि समय मे, ई पता नहि हमरा नहि मोन नहि पड़ैया, मैथिली के जे रहै साहा रहथि या रविन्द्र जी ई त्रिपाठी रहथि, ब्रजेंद्र जी, से नहि कहब, ओहि समय के ओहिमे जे देखलियै हम, आखे बा ई तऽ मैथिली मैथिली अंदाज मे हिंदी छै। आब जेना एकटा शब्द हम कहि रहल छी, जेना जेना हम कहि रहल छी कोठली चलै छै आर कोठरी चलै छै, मैथिली में कोठरी आइ धरि हम नहि प्रयोग, कोठारी कोठारी सुनबे केलियै अथी के गोठुल्ला के या कथी दन के, कोठली जे छै से घरक कमरा के अर्थ में छै कोठली। आइयो जेहन कोठली कनि बेसी मुलायम लगै छै, कोठरी जे छै कनि रोड़ाहो लगै छै, अर्थ एके छै, कनि मैथिली कोठली कनि मुलायम होइ छै, एकर व्यंजना नहि छै, तखन अहाँके कोठरी कोठली किया नहि लिखल गेल महाराज? एवं क्रमेण ततेक शब्द रहे ई भऽ गेलै। हम ओकरा कहलियै जे भाई अभी तो दिक्कत है, तो हम चूंकि ये मेरी नैतिकता का सवाल है कि अगर हम इसमें दूध गए तो कह रहे तो क्या करें? हम कह रहे आप संबंधित, वो तो गोपनीय रहे छे, अब आप संबंधित व्यक्ति से बात करिए और मेरे हवाले से करिए, वहां आपको गोपनीयता मत रखिए, मैं बेईमानी नहीं करूंगा। वहां उनको कहिए कि यह कि इस तरह से तो हम क्या उपाय है, इतनी मेहनत करने के लिए मैं तैयार हूं। इन्होंने जिन जिन शब्दों की मैं का मैथिली रूप इससे ज्यादा व्यंजक, इससे ज्यादा सौरभपूर्ण है, वो मैं देता चलूं तो हम मैं तैयार हूं, नहीं तो मैं लौटा रहा हूं। ओ केलखिन गप, सद्य ओतऽ से तुरंत कहलखिन जे नहि नहि, बाद में हमरा ओ कृतज्ञतो, हमर परम मित्र छै, संयोग एहन जे परम मित्र निकलला ओ, मुदा ओ मैथिली के अध्यापक। कहै के मतलब ई हुनकर कोनो आलोचना निंदा नहि, जे समयक संस्कार जे एकटा संगे संगे चलैत रहै छै ने, ओ अहाँके बाध्य कऽ दैया, ओहि लए अहाँके सतर्क रहऽ पड़त। जएह भेट के सएह कऽ लेलहुँ। मानि लिअ जेना होइ छै जे हमरा सबके धिया पुता मे रहै ने जे दतमनि नहि ठीक ठाक भेटल तऽ कोयले सँ कऽ लेलहुँ, तऽ एकर तऽ प्रक्रिया छै ने। अथी नहि लिखै के कलम नहि भेट तऽ कथियो से ई नहि होइ छै। तहिना भाषा के तऽ मामला बड आर बड मर्यादापूर्ण छै, बड गंभीर संवेदनशील छै। ओहिमे कोनो जेकर जे मैथिली सब शब्द छै आ सुन्दर छै, यदि ओहिसँ व्यंजना हमरा आन भाषा मे भेटत लगैया, हमरा कएटा अपने भेल, हमरा अपने हम कहि, हम अनुभव से तऽ हम हिंदी मे लेने छियै। क्या हमर एकटा कहानी के अहाँ सब सुनि लिअ, एकटा कहानी हमर प्रगतिशील छलै, ओकर कथ्य जे रहै से बेसी प्रगति अथी रहै। शैलेन्द्र जी मिथिला में गेलै, बहुत दिन धरि संपादक जी ओकरा छपबे नहि केलनि, ओहिमे हिंदी शब्द छै, बहुत हिंदी शब्द छै। घुरा देता से हुनका इच्छा नहि होइन। इच्छा हेबो करनि तऽ हुनका लगैत हेतनि तखन हमर कम से कम कद साहित्यिक भऽ गेल छलै, ततबा जे एना खारिजो नहि कऽ सकै छलाह। हमरा समाद देलनि एक तरहसँ। और जहाँ तक मोन पड़ैया हंसराज जी हमरा कहलनि, बचाइए कऽ कहलनि, हमरा बड़ा अजीब लागल। हम ठीक छै, हम कहलियनि हम तऽ नहि, ओ हमर मैथिली कथा अइ आ ओ शब्द तऽ हम नहि बदलबै, एकटा कऽ सकै छथि ओ सम्पादक जी के, हमर ओहिमे ओकरा दिक्कत नहि। हुनका बहुत यदि अपन माने हुनको, अच्छा हुनकर समस्या ई रहनि, हुनको पर तऽ एकटा कट्टरवाद रही ने, जब जब पूरा जे स्कूल मैथिली स्कूल जे तत्काल रहे, जब या मिथिला में एहन एना ना पूरा हिंदी कऽ रहल छी आ सब हमरा हिंदियान लेखक हिंदियान हिंदी में सोचे वाला मैथिली लेखक ओहिना प्रचारित करै छलै, तऽ हुनका समस्या छलै ने, ओकरा हम आदरपूर्वक याद करै छी। ओ ओहि दुआरे रुकावट रहनि हुनका। तखन हम सुझाव देलियै जे अपने एकटा ओहिमे ओकरा से उदाहरण चिन्ह में दऽ देथिन लोक, उदाहरण उदाहरण नहि दै छियै हिंदी के उदाहरण, वएह भेलै। हमरा अपना जहाँ जे मोन यऽ ओ कहानी प्रतिशील प्रगतिशील, ओहिमे तमाम जे छै बहुत शब्द छै बुझै जोग आबि जाइ छै। ओहिमे लगै छै जे लेखक के सम्पादक जे छै से लेखक के से मतलब भाषिक हैसियत बता रहल छथिन, मुदा हम ओ स्वीकार केलियै, कारण जे ओ बेईमानी छलै। यदि ओ शब्दावली हमरा मैथिली मे ओहि व्यंजना नहि लागल आ हमर चरित्र के ओ मांग छलैया, तऽ यदि यदि माने पिछड़े वर्ग के भाषा के चरित्र के मांग से ओ दऽ सकै छी अहाँ, तऽ अनुभवक जे जे अनुभव छै, जे अनुभव जे भाषा जे शब्द मंगै छै अहाँ तही मे कहबै ने। एक प्रकार के ओहो हम छै, ओहिठाम हमहूँ वंचिते कयल गेल छी, लेकिन से भेल छै ओ हुनको कोनो बात नहि छपलै तऽ कहानी हमर अथी छपल, तऽ से भाषा के प्रयोग से होइ छै बहुत रास। ओहिमे भाई इहो हमरा लगैया पोथी लिखनिहार के जे लेखक छथि ओकर हुनकर उत्तरदायित्व आ ओहि पोथी के पढ़ेनिहार जे व्यक्ति छथि हुनकर उत्तरदायित्व दुनू के बहुत बेसी हेतै। हुनका जादे शुद्ध मैथिली या विजन मैथिली मिथिला में आँखि जे कहै छै मैथिली के आँखि से जादे नहि हेतनि पहिल लेखक के आ पहिल पढ़ेनिहार शिक्षक के, ताधरि कल्याण नहि हेतै। तैं ट्रेनिंग के बहुत जरूरी छै, लेखक ला सेहो ट्रेनिंग आ पढ़ेनिहार ला सेहो ट्रेनिंग, जो शुद्ध मैथिली के बुझथिन, बच्चा के पढ़ेथिन आर ओ विजन होइन कि मैथिली के हम कल्याण कर रहल छियै, शब्द के ओ फरिछा के बतेथिन कि एहि शब्द के ई मतलब छै। अगर शिक्षक के ट्रेनिंग नहीं हेतै तो ओ अपने नहीं पढ़ा सकथिन शुद्ध शब्द के। ई सब हमरा शैलेन्द्र जी हमरा ई देखल अइ, ओहि विद्या में हम गेलियै नहि। जेना जेना बूढ़ा सब जे रहथिन सविता जी, ओ श्लोक श्लोक रटबैत रहथिन, उच्चारण बुझबैत रहथिन ओ सब। ई परंपरा अपना सबके तऽ छलैया नहि यौ। तऽ से मैथिलियो के जे छै एखनो एखनो टोकै छथिन। हमरा गाम में जाइ छी आब तो हमरा सब पैघ मतलब पितियो सब नहि रहला तऽ खुद खुद सर जकाँ करै छियै, मुदा ताहिमे बेईमानी नहि करै छियै, अराजकता नहि, से नियम मर्यादा मे ओहिमे छै। बतबै वाला लोक सब छलै, पितियान भेलै, केओ भेलै, अहाँके शब्द के ई जकर कर तऽ से ताहि जोगी। तऽ पहिने हमरा यदि अपने हमरा नहि बुझल रहत तऽ हम ककरो अनका की कहबै। तऽ हमरा सबके समय मे जेना छलै जे गुरुओ जी सब जे पढ़बो जे एम ए मे पढ़बऽ अबै छलाह है, से गुरुजी पढ़ि कऽ अबै छलाह है, ऑनर्स सुनल अइ हमरा, काल्हिओ ई बात हम बजलहुँ हेँ। आ एक बेर कनि एकटा भेलै मोन में अरे तो पाछा ने क्या करे, आज मैं तुम लोगों का क्लास लेते हुए माने झिझक रहा था, क्यों सर रात में सोने का वक्त नहीं मिला, ये नहीं एहन छलै नैतिकता महाराज, ई छलै आ विद्यार्थियों के। तऽ से मैथिलियो में छै ने, ओहिमे छै जे अहाँ मैथिली के यदि स्वयं हृदयंगम नहि केने छी, माने पढ़ा दै छियै, नहि फूल लिअ अक्षत लिअ कल्याण लिअ, माने जान के फुर्सत लिअ, तऽ से जेहन भऽ जेतै विद्या। देखियौ एखनो कतबो बिगड़लैया शैलेन्द्र जी, अहाँ सबके हम छी व्यास में छोट, विद्वान छी पैघ, व्यास में छोट छी, मुदा अहाँके हम आदरणीय मानै छी सवितो जी के, माने एहि वर्गे के हम आदरणीय मानै छी। शिक्षक वर्ग में अहाँ भऽ गेलहुँ तऽ आदरणीय भऽ गेलहुँ, हमरा लोकनि विद्यार्थी तेहन जे एखनो हम मानै छी। बड्ड बिगड़लैया, शिक्षा माफिया तक भऽ गेलैया एहिमे, ई सब सबटा शिक्षा माफिया के कार्य छै। आ जतेक आइयो मैथिली में हम एकर मोन पड़ि गेल, मैथिली में सविता जी जतेक पैघ पैघ लोक एहिमे भेल छै, मिनिस्टर धरि भेल छथि कए बेर, ओहि समय में मैथिली के नहि हुए, रास्ता नहि बने, की कारण छै सोचू। इतिहास जे छै, इतिहास में हम ओहू पर एकटा लिखलहुँ हाले में, इतिहास जे छै ओ लोक जे जे अपन ऐना अथी ऐना जे तकरा यदि अपन देख चेहरा देखे लए करैया तऽ मुग्ध भऽ कऽ से बता होइया। जे नीक लोक अइ से इतिहास के अक्षर जकाँ पढ़ैया, अथी ऐना के जे अक्षर जकाँ पढ़त से बुद्धि छै। देखै लए तऽ कनि शीत टेढ़ भेला कि सोझ भेला, कनि खोपा बढ़िया भए गेल, ओ तऽ एकटा अलग छै हमरो सब। लेकिन अक्षर ऐना के अक्षर जकाँ पढ़ल जाइ छै। इतिहास जे छै से एक प्रकार के ऐना छै। तऽ हम ई प्रश्न केलहुँ, एखन अचानक मोन मे आयल आ से जरूरी आयल जे अवसर मैथिली के भेटबो केलै, एहन कोन अभिशाप छलै, एहन कोन सीमा छै जे तखन एकरा अवसर नहि भेटलै? अहाँके एक समय मुख्यमंत्री छलाह है, मुख्यमंत्री ने मैथिल छलाह यौ। तऽ एकर मतलब छै जे किछु आंदोलन छलै से ताहिमे पवित्र लोक कम रहल हेता, निष्ठावान आ संकल्पित लोक कम, या उद्देश्य तय होइमे कनि कोनो लोच पोच रहल हेतै, एकदम संगठित नहि रह जेतै। अपना सबमे संगठनक कोनो अभाव अइ जे हमहूँ घर बना लै छी, हमहूँ ओतऽ बना लै छी, ओ सब सबटा छोड़ऽ पड़ै। पैघ मिशन छै ई अहाँके, ई एकटा एकटा घरहट जकाँ नहि अइ। हाँ, एकटा गाँव बचेबा जे कहू। हाँ, सविता जी, एकटा आर बात हम कहब जे प्राथमिक स्तर पर मौखिक शिक्षा बहुत जरूरी छै। जेना हमसब बालो हम सचिदानंद पढ़ै छलहुँ, तहिना शब्द ज्ञान लए शुरूमे कविता याद करेनाइ, श्लोक याद करेनाइ बहुत पैघ पेडागोगी एहि दुआरे छलै कि ओहिसँ शब्द ज्ञान होइ छै। बिना अर्थ बुझने बच्चा शब्द के कंठस्थ कऽ लै छै, बाद में ओकरा अर्थ बुझाइ छै। तैं ई तरीका जे छै से अखनो भऽ सकै छै। बच्चा के 3 साल से 5 साल के बच्चा के कविता सुनायल जाय, रटायल जाय, जाहिसँ कि ओकरा शब्द ज्ञान होय आ बाद में ओकरा लिखित पोथी हाथ में पकड़ायल जाय। पहिने मौखिक शिक्षा। शैलेन्द्र जी, हँसियो लागत, लेकिन ओ अहाँ जे कहलियै ओकर पद्धति ई छलै। हमरा 2-3 ठाम जीवन बच्चन भेल, कखनो भागलपुर आ मोनो नहि अइ ईस्वी संगे, कखनो गाम आबि जाय। भागलपुर में चौथा में पढ़ैत रही आ गाम आबी तऽ माँ हमरा बदमाशी नहि करै जे होइ छै माय बाप के। हमरा ओहिठाम तीसरे धरि रहै, लोअर प्राइमरी रहै हमरा गाम में, बुधनारायण बाबू शिक्षक रहथिन। अच्छा, तऽ ओठाम नाम लिखा दिया, ओठाम जाय माने चौथा के विद्यार्थी तेसरा में बैस रहल व्यस्ता रह माय के अथी रखे ला, टोल के शांत रखे ला। ओहिठाम जे देखिए तऽ हमरा लोकनि जे गढ़ा जे छै से जहन छुट्टी हुअ लगे ने तऽ जते तीनू कक्षा के लोग जे रहे सबके एक संगे पढ़ऽ पड़े, हमरो पढ़ऽ पड़े रोज के रही। माने छूट जाय से पहिने जेना आइ काल्हि प्रार्थना ई सब कयल जाइ छै की छै, ओहिठाम गढ़ हमरा कयल रही, तें हम कहि रहल छी। आब ई बात दोसर जी हम नहि ओकरा उर्वर कऽ सकलहुँ, नहि बजा, आ गणित में नहि हमरा रुचियो नहि छला ओ तेहन, लेकिन कहे कि वो हमर बुनियाद जे पड़लै ने ताहिमे घोखै वाला जे संस्कृति छलैया एकर महत्व छलैया। ओहिमे घोखै में खाली शब्द ज्ञाने नहि, उच्चारण के छै, जिह्वाक व्यायाम छै। अहाँ कएटा शब्द जे छै, अहाँ उर्दू शब्द मामूली छै उच्चारण करब, ओकर तलफ्फुज जे अहाँ कहै छियै, किया जिह्वाक संस्कार छै, से संस्कार एक दिन में नहि अबै छै। मैथिलियो में कएटा, जेना हम कहलहुँ सौरभ, जेना कहलहुँ सौरभ गौरव इत्यादि जे कहलहुँ, शब्द के चेतना बढ़ै छै सबसे जे हमरा लगैया, शब्द के लऽ कऽ चेतना जे छै से विकसित होइ छै। ओना खोखला से तऽ वैक्यूम से तऽ आबि नहि सकै छै जी। हाँ, भाषा सेहो जे छै एकटा व्यवहार छै ने यौ। आ भाषाके तऽ और एकटा अजब बहुत पैघ दायित्व छै जे कोनो सांस्कृतिक भाषा जे छै ओकर सबसँ ऊँच व्यवहार छै, प्रतिनिधि व्यवहार छै। अहाँ केना बजै छी, अहाँ की बाजि सकै छी, अर्थात अहाँ केना बजै छी से अहाँके भाषा में की ज्ञान अइ, की बाजि सकै छी मैं, ओ जे छै एकर मतलब भेल दोसर ऑपरेटिव पार्ट ई भेल कि आंगनबाड़ी जे अछि जकरा उत्तरदायित्व देल गेलैया 3 साल से 5 साल के पढ़बै के, ओ जे अगर हमर मैथिल हुए, ओ जे हमर मैथिली भाषा में बच्चा के ओरल मैथिली पढ़ाबै, बहुत पैघ योगदान हेतै। आंगनबाड़ी मैथिली बाजै आ मैथिली में मौखिक शिक्षा बच्चा के दै, ओ बहुत पैघ योगदान हेतै। अच्छा शैलेन्द्र जी, अहाँके की बुझल, अहाँके की बुझल जे मैथिल सब नहि छै, महिला सब मुख्यतः छै। हम ई कहै छी जाबत ओकरा ई निर्देश नहि रहतै, चाहे नहि होय सरकार के बिना कहने, नीतीश जी के बिना कहने, हुनकर अपन गामक मुखिया से अहाँ दबाव दियबियौ ने महाराज, अहाँ मैथिली में करू काज, ठीक छै, रजिस्टर अहाँ लिखू हिंदी में, आ रजिस्टर में की बात छै, आब तऽ देवनागरी में हो छै, ओ छै, ओहिमे कोनो खास बात, ई प्रवृत्ति के बात नहि छै, प्रवृत्ति के अनुशासन के बात छै। जाबे ओकरा अहाँ शासित नहि करबै, हमर जेना हमरे पड़ोसे में, हमरे गाम में, आ दोसर बात जे मिथिला में जते बेसी छै कोनो ने कोनो मैथिले महिला हेतै या घर आंगनबाड़ी में नहि यौ, तऽ ओकरा ओकर निर्देश छै हिंदी के, यदि ओ अपन ओहिसँ ओकरा ई ठीक आ बहुत बढ़िया, अहाँ ई बहुत सुंदर अहाँ बिंदु देलहुँ हेँ। व्यवहार तऽ हमरा जे एकरा यदि ओहि रूप पर सविता जी अहाँ लोकनि काज कऽ रहल छी, यदि एहि प्रकार के एकटा टोली बने जे 10-20 गाँव में ओहन से माने एकटा बना कऽ आ घर आंगन के बेसी तगड़े सब छथिन ने घर आंगन में बैसक, हमरा लिए बेसी तगड़े हुनका यदि हुनका यदि सखी बहिनपा सखी बहिनपा ई काज लिया, हम कहबनि छाया जी के या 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 कहबनि, हम हमरा नहि कहबनि, ओ यदि ई काज ली महाराज कते अद्भुत काज हेतै। घर अहाँ नहि पढ़ाउ दिअ देब जाबत काल अहाँ हमरा अनुमति देब ताबत काल हम अपना बच्चा के मैथिली संस्कार तऽ भऽ नहि जेतै यौ, ओकर बाद अपने साहित्य पढ़ऽ लगतै ओकरा। हम तऽ अपन मनु के की खिस्सा कहब। सरकार के तरफ कतेक देखबै जी। ठीक, ऑल्टरनेटिव बहुत नीक सुझाव दिलियै। कुसुम ठाकुर जमशेदपुर से पूछि रहल छथि, देवनागरी में मैथिली के पढ़ाई हेबा चाही कि मिथिलाक्षर में अपन लिपि के संग? अखन देवनागरी में। देवनागरी में अखन अखन फिलहाल देवनागरी में पढ़ाई हुआ है, मिथिलाक्षर जखन सीखते सीखते बाद में। एकटा बात कहू, एकटा बात कहू, हमरा पर लोक लोक माने के बिगड़े छथि, तमसा जब जाओ देखो अपन विचार। आब जे छै मिथिलाक्षर दिस घूरब जे छै एकदम व्यावहारिक नहि छै। आदर राखब संस्कार में हमर हमर इतिहास है, वो ओहि पर हमर गौरव है, वो हमरा बहुत देने है, बहुत रास। लेकिन आब जे देखियौ युग के युग धारा यदि अहाँ नहि चिन्हबै, अच्छा भाषाक प्रकृति जे छै से मोड़े के प्रवृत्ति बहुत दूर जाके मोड़े के सेहो अहाँके आओत नहि। यदि यदि ऊंचाई से भाषा खसल छै तऽ अहाँ मोड़ियो के ब्योंत करबै, ओ जे संथालपुर के नाम छलियै कोन सिंचाई जे उद्भव कथी सिंचाई योजना जाहिमे पहाड़ पर से माने पानि घींच कऽ लिफ्ट कऽ कऽ ऊपर कऽ कऽ जे पटल जाइ छलैया, तऽ से भाषा में ओ प्रक्रिया नहि चलै छै। मुदा जे गोटे ला देखू ककरो आस्था और विश्वास के यदि अहाँके नहि कोनो आहत करैया तऽ हम किया रोकबै? आ दोसर जे ओ यदि तेहन सामाजिक नकारात्मक नहि छै तऽ हमरा नहि ओकर अधिकार यऽ, हम किया रोकबै? जे ओ मानै छथि हुनका लग कोनो हमरा अनादर नहि अइ, हुनकर हम कोनो हुनकर कोनो अपना सँ हम कम बुद्धिक मानै छियनि सेहो हमरा भ्रम नहि अइ, ओ अपन। मुदा हमर बुद्धि कहैया कि मिथिलाक्षर के अभ्यास तऽ रहबाक चाही, जेना अहाँके पिता के नाम माता के नाम मोन रखबाक चाही, पितामहक नाम मोन रखबाक चाही। अहाँ अहाँ नेटवर्क की समस्या। हाँ, नेटवर्क की हमरा लागि रहल कि समस्या छै। संगे हम संगे हम तऽ सुझाव इएह देब कि अखन फिलहाल देवनागरी में हुए, लेकिन हमरा सबके कामना हुए कि मिथिलाक्षर सेहो सीखी। जी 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 बिल्कुल। सर एकटा आर प्रश्न छनि, बहुत नीक जे छै से अवलोकन कहब, एकटा बच्चा छथि विकी रे हिनकर, आखिर मिथिला के आंदोलन सिर्फ सोशल नेटवर्किंग साइट्स पर किया खत्म भऽ जाइत छै? जमीन पर किया किनको मैथिली भाषा के लेल कोनो आंदोलन के बारे में पता नहि छै? कियाकि अहाँ स्वयं दोषी छी। अहाँ अपन घर से शुरू करू, सबटा आंदोलन ओतहि से शुरू हैत। सोशल नेटवर्किंग साइट्स के तरफ देखनाइ या ककरो दोसर के मुँह, सरकार के मुँह देखनाइ बंद कऽ दियौ। हमरा लगैया जे बातचीत में ई कहल जा चुकल अछि, बहुत नीकसँ दुनू विद्वान जे छै से कहि देने छथि जे अपन अपन घरसँ जे छै से एक एक व्यक्ति जे छै से जहिया सिपाही बनि जेबै ने भाषाके, तहिया ई सोचनाइ जे एतऽ किया खत्म भऽ जाइ छै, एतऽ किया नहि शुरू होइ छै, अपन घरसँ शुरू करियौ। बहुत नीक कहलथि हेँ सर, गुंजन सरके लगैया कनेक्शन जे छै से टूटि गेलनि हेँ। बहुत नीक कहलथि हेँ जे महिला सब जे छै से घरमे छथिन तऽ जे वाचिक संस्कार छै, जे शुरुआतमे वाचिक संस्कार छै, पाठशालामे मैथिली नहि पढ़ाइ होइ पर वाचिक संस्कार तऽ दऽ सकै छथिन। की सर गलत कहि रहल छियनि? एकदम सही कहै छी, एकदम सही। ओ ओ ओ जिम्मेदारी जे अभिभावक के जिम्मेदारी है, जे हमर सबके जिम्मेदारी है, ओ तऽ हमरे पूरा करऽ पड़तै ने। तऽ ताहि दुआरे जे छै से सब चीज के लेल दोसर के तरफ देखनाइ बंद कऽ दियौन, किछु अपनो तरफ जे छै से जकरा कहि सकै छियै आत्मालोकन करू, आर ओ आत्मालोकन कऽ कऽ जे छै से मूल रूपसँ आत्मनिर्भर होइके कोशिश करू, भाषाके रूपमे सेहो, भाषा रूपे सेहो बहुत फायदा हैत। आर बहुत रास प्रश्न छनि, किछु किछु सलाह सब सेहो छनि। सुधीर जी सेहो किछु पूछि रहल छथि। मूलतः हमरा लगैए जे ई सब सब प्रश्नके उत्तर भेट चुकल छनि। मैथिली भाषाके अभ्रंश होइत होइत विलुप्त भेल जा रहल छै, एकर मिठास मिठासके कोना बचाओल जाय? आओर ओकरो तऽ वएह छै जे घरमे ओ संस्कारके अलावा ओकर मिठासके अहाँ बचाबैके कोनो रॉकेट साइंस वाला उपाय तऽ छै नहि, न्यूक्लियर साइंस तऽ बचत नहि। बोलचालके भाषा मिथिलाके भीतर बहुत अंतर रहल छै बहुत समयसँ, एहिके कोना बाँटब, कोना बाँटैके जिम्मेदारी जे छै से एक एक व्यक्तिके हमरा लगैए। की सर की कहै छियनि? व्यक्तिगत स्तरसँ शुरू होइ छै ने, जेना हम शुरू केलियै, अपने शुरू केलियै, एक एक व्यक्ति जहन मिलबै तऽ एक से मिलके एक और एक मिलके एक 11 बनै छै, तऽ तहिना शुरू हेतै। आर जेना हम अंग्रेजी सीखै ला कहै छलहुँ कि हरेक दिन 5टा शब्द अंग्रेजी के सीखब, तहिना मैथिलियो में हुए कि मिथिला मैथिली के 5टा शब्द हम रोज सीखब आ 1 महीना 2 महीना में ओ असर हेतै। हाँ जी जी, प्रयोग करब, हमरा लगैए जे बहुत नीक जे छै से ओ रहत। आर सब जे छै से ऑब्जर्वेशंस छनि बेसी, आर हमरा लगैए जे आर कोनो प्रश्न नहि छनि। सर जे छै से गंगेश कुंजन जी जे छै से संभवतः नेटवर्क जी हुनकर अथी टूटि गेल हेतनि। अंत में यह कहब, लक्ष्य हमर सबके एकदम स्पष्ट अछि कि सरकार के बाध्य केनाइ मैथिली लए आ ओकरा संगे प्राथमिक स्तर पर आंगनबाड़ी संगे घर में मैथिली बजनाइ, शब्द ज्ञान देनाइ, ई दूटा काज संगे संगे शुरू भऽ जाय। लक्ष्य एकदम स्पष्ट अछि। जी जी। एकटा अजीत के फेर प्रश्न छनि, लिपि के प्रधानता तखन बेसी रहे जहन भाषा के सीखबाक माध्यम नहि रहे। ठीके संभवतः कहि रहल छी जे लिपि तखन प्रमुख रहे जहन भाषा के आर माध्यम नहि रहे सीखे के। नारायण कुमार जी एकटा बात कहि रहल छथि, गाँव घर में गाम प्रधान हिंदी में पैम्फलेट सेहो छापैत छथि, ओ कियाक आदेश देथिन आंगनबाड़ी कार्यकर्ता के? शहर से बेसी गाँव में हिंदी आदत लागि गेल अछि गाँव घर के समाज के। ठीके कहि रहल छथिन। आब अहाँके मधुबनी दरभंगा में संभवतः सुनै छियै जे पूर्णिया वगैरह में, सहरसा वगैरह में तऽ बाजार में हाट में लोग बजै छथिन मैथिली। मधुबनी दरभंगा में तऽ अहाँके जे छै से गलतियो से नहि सुनाइ पड़त, गाम से लोग मधुबनी आबि जाय। जी ओहिमे एकटा चीज हम फेर कहब जी, अखनो गाँव के परिवेश में लोग मैथिली आ मैथिली शब्दक प्रयोग बेसी करैया, एहि दुआरे कि ओहिठाम दोसर भाषा के उपयोग कम होइ छै। शहर में, दिल्ली या पैघ शहर में आन आन भाषा शब्द उपयोग में छै, तैं लोग ओ शब्द के सीखऽ लगैया। लेकिन गाम घर में अखनो मैथिली के शब्द के प्रयोग बेसी होइ छै, तैं हमरा अखनो आशा अछि कि गाँव के लोग जे अछि से मैथिली में बेसी गप करत आ बेसी ओकर प्रचार प्रसार करतै। जी, तऽ हमरा हमसब लगैया हमसब एकटा अपने अपना तरफ से बहुत एकटा नीक जानकारी देलियनि जे 24 से लऽ कऽ 31 अगस्त के बीच में जे छै से MHRD अपन सुझाव मांगतै। ओहिमे बेसी से बेसी जे छै से हमसब एतऽ सबटा सूचना जारी करब। बेसी से बेसी लोग जे छै से कम से कम एते तऽ कऽ सकै छियै, ई तऽ हमरा लगैया मिनिमम छै, सबसँ न्यूनतम जे छै से कऽ सकै छियै। ओहिमे चचा जी आइ जतेक प्रश्न आ जतेक समाधान के बिंदु कहल गेल है ओकरो अहाँ संग्रह कऽ कऽ अपना दिस अहाँ पठेबै। बहुत कहलनि है ओकरा पठेबै। निश्चित। अपने जे छै से एक बेर आगा के जे छै से रूपरेखा कहि देल जाय जे आगा हमरा सबके आर एक बेर आर जे छै से ओकरा जेकरा कहै छै ने सिनॉप्सिस जकाँ जे छै से सबके कहि दियौ जे केना जे छै से की की हेतै। पहिल अपने जे छै से राज्य सरकार के पर दबाव बनाबे के बात के लिए, ओहि दबाव बनाबे के जे छै से प्रक्रिया की भऽ सकै छै? ओ प्रक्रिया ई हेतै कि शांतिपूर्ण ढंगसँ समाज के एहन लोक सब जे स्वीकृत छै कि जिनका लोग आदर करै छै, जेना कॉलेज के प्रोफेसर सब हेता, यूनिवर्सिटी के, जिनका समाज में सम्मान छै, ओ व्यक्ति एहि मुद्दा के उठेथिन, सरकार लग ज्ञापन देथिन, सरकार के जा जा कऽ बेर बेर कहथिन। हरेक शहर में हरेक गाँव में एहि चीज के नारा लगायल जेतै। जेना प्रभात फेरी करै छलहुँ तेना प्रभात फेरी कऽ कऽ ई काज करायल जाइ छै कि जनजागरण होइ। आ ई चीज जखन बहुत पैघ स्तर पर हेतै, हमरा लगैया कि अक्टूबर नवम्बर में अगर इलेक्शन छै तऽ ई चीज एतेक मजबूत भऽ जेतै प्रभात फेरी आ जनजागरण वाला कि सरकार देखतै कि हँ हमर वोटर ई मांग कऽ रहल है, ओकरा इलेक्शन इश्यू बना कऽ ता धरि तैयार करबाक चाही कि सरकार एहि बात के मान। तकर मतलब सितंबर के महीना जे छै से काफी खास छै। सितंबर के महीना जे छै से पूरा ग्राउंड पर आबि जेबाक चाही, तैयारी आर आवाज उठब जे छै से शुरू भऽ जेबाक चाही। हमरो बेसिकली इएह आकलन छलै जे एखन से तैयारी शुरू कऽ देबाक चाही जे कोनो तरह के दबाव के कमी जे छै से सरकार के नहि महसूस होय। भूलो से जे छै से ओ ई गलती जे छै से नहि करथि जे एकरा निर्देश जे छै से अपना तरफ से नहि जारी जारी करेबाक कोनो चूक नहि करत। तऽ तकर हमरा लगैया तैयारी सितंबर महीना में जे जते गोटा सुनि रहल छी और उत्सुक छी जे केना लागू भऽ पेतै, अपन अपन ग्रामीण के अपन अपन गाम के स्तर पर जे छै से संगठन के। दोसर जे मैथिली के जते संगठन सब छथि, छोट या पैघ जते जते संगठन सब छथि, तिनकर सबके ई मौलिक नैतिक जिम्मेदारी बनै छनि जे एहि बात के लऽ कऽ जे छै से एकटा पैघ आंदोलन के रूप में जे छै से सामने आबैत। एहिमे कोनो दू अथी नहि छै जे एहिमे कोनो कॉम्प्रोमाइज के जे छै से अथी नहि छै जे नहि किछु केलहुँ, ई भूल चूक शायद संभवतः माफ नहि कयल जायत। सर आर अपने एहिमे किछु ऐड करऽ चाहै छी? हाँ, दोसर जे हम कहऽ चाहै छलहुँ ऑपरेटिव पार्ट कि आंगनबाड़ी के बहुत पैघ जिम्मेवारी देल गेल छनि आंगनबाड़ी के। तऽ आंगनबाड़ी के हमसब रिक्वेस्ट करबनि, आग्रह करबनि जे ओ मैथिली में ओहि एज के बच्चा के पढ़ेथिन आ ओहि रूप से आंगनबाड़ी के माध्यम से वाचिक परंपरा में ओ मैथिली शब्द के ज्ञान हेतै आ मैथिली ओ बच्चा बजतै। ई दोसर सुझाव हमर अछि। जी, ऑपरेटिव पार्ट छै। आ एकटा उनकर नाम नहि हमरा दिखाई पड़ि रहल है। मैथिली साहित्यिक इतिहास के शुरुआत बुझबाक लेल शॉर्ट में किछु किताब आ लेखक के नाम सुझाव दिअ। एखन हम सबसे पहिने जे छै से अपना तरफ से जतेक हमरा ज्ञान अछि हम इएह कहऽ चाहब, जेना गंगेश कुंजन जी बहुत नीक एकटा बात कहलखिन जे जे सब जे उपलब्ध छै, जे सब सामग्री उपलब्ध छै ओकरा घर में जे छै से माय काकी किया नहि पढ़ा सकै छै। ओहि सामग्री सबमे अहाँ देखियौ, जेना ऋषि वशिष्ठ छथि, दमन कुमार झा छथि, साहित्यिकी से जे छै से बहुत नीक नीक किताब सब जे छै से आयल है, बहुत सारा बाल लेखन, अमित मिश्रा छथि, अक्षय आनंद सनी छथि, नारायण झा छथि। इस नारायण झा के तऽ हम खास कऽ कऽ जे छै से ओ जे हमरा सने साझा केने रहथि कहऽ चाहब, कहला जे हम अपना स्तर पर अगर दीदी हमरा किताब जे छै से नहि, हमरा एकोटा किताब हमरा लग बचैया नहि, एते रास किताब हम लिखै छी, 2-2 हजार कॉपी छपाबै छी और ओकर मूल्य कम राखै छी। बहुत नीक जे छै से हमरा ई चीज लागल रहए, बहुत कारगर जे छै से तरीका भऽ सकै छै, ओकर मूल्य कम राखै छी आर 6 महीना के भीतर जे छै मने जकरा मनोहर पोथी टाइप के कहि सकै छियै मैथिली के अपना स्तर पर जेना ओ जे छै से मैथिली अपन आसपास जे छै से करैके उपाय कऽ रहल छथिन। तऽ जे मैथिली के शिक्षक छी या मैथिली के शिक्षक नहियो छी, छोट छोट मनोहर पोथी लिख कऽ ओकरा छपा कऽ जे छै से अगर आसपास अगर ओकर ओकर वितरण करबै तऽ हमरा लगैए जे व्यक्तिगत स्तर पर जे छै से कतेक कऽ सकै छियै, कियाकि सरकारो तहने सुनत जहन अहाँके व्यक्तिगत स्तर पर चेष्टा देखत, चेतना देखत आ देखत जे अहाँ प्रयास कऽ रहल छी तऽ ओहो प्रयास करत। अहाँ प्रयास नहि करबै तऽ सरकार जे छै से बहुत नीकसँ एकरा एन्जॉय करत जे ठीके छै, जहन हिनका नहि मतलब छनि तऽ हमरा की मतलब अइ। तऽ ताहि दुआरे जे छै से जे 3-4 टा लेखक से नाम लेलहुँ हँ जे हमरा सोशल मीडिया अदरवाइज जे छै से जे देखबामे आयल है, अहाँ सब आर जे छै से चेष्टा कऽ सकै छी। साप्ताहिकी से सेहो फेर विभूति आनंद के जे छै से गोनू झा के लऽ कऽ तऽ बाल साहित्य में काफी किछु लिखल जा रहल छै, ओकरा सबके देखियौ और अपन बच्चा सबके चेष्टा करियौ। ठीके कहलथि, हमर तऽ स्वयं के एक्सपीरियंस है जे 3 साल 4 साल में जे मैथिली मचान लागैया ओहिमे बच्चा सब लए जे छै से मैथिली पोथी नहि जे छै से केओ खरीदै छथिन। तऽ नहि बाल साहित्य के ओना के जे छै से समर्पित रूप में जे भइयो रहल है, अमित मिश्रा छथि, नारायण झा, दमन जी, बहुत गोटे लिख रहल छथि, लगातार लिख रहल छथि, पर ओ सब साहित्य के खरीद कऽ के पढ़ै छियै ओहू पर एक बेर विचार कयल जाय। साहित्य बहुत रास उपलब्ध अछि लेकिन ओहि साहित्य के जे छै से पढ़ै वला जे छै से नहि छियै लोकसब, ओहिके प्रति सचेष्ट हो, अपना स्तर पर जे छै से पढ़बियौन बच्चा सबके। तऽ ई जे छै से हमरा लगैया कारगर भऽ सकैया। आर आंदोलन के रूपरेखा सर बताइए रहल छथि आर MHRD के जतेक प्रेशर बनाबे के छै ओ काज अपने सब कहिए सकै छी। सर अपने किछु कहऽ चाहै छी अनंत में? बहुत लंबा वार्तालाप भऽ गेल, दर्शक सब थाकि गेल हेता। जी बस बस भऽ गेलै जी। तऽ ठीके छै। आब एखन ई जे छै से ई वार्ता के जे श्रृंखला अछि ओ खत्म नहि भेल। आइ हमसब बहुत जे छै से सौभाग्यशाली छी जे दूटा बहुत समृद्ध जिनका लगातार चिंता के केंद्र में मैथिली बनल रहैत छनि ओ दुनू गोटे से जे छै से अपना सबके वार्ता करैके, सीखबाके, मार्गदर्शन के जे छै से भेटल, मौका भेटल और ओहिसँ कते सीख पेलहुँ, कतेक रास सुझाव भेटल है, ऑपरेटिव पार्ट कएटा भेटल है, ओहिपर कते काज कऽ सकब, ई प्रत्येक व्यक्ति के दायित्व अछि। ई एकटा व्यक्ति या दूटा व्यक्ति मिलकर जे छै से किछु नहि कऽ सकै छै, पर 1 और 1 मिलकर 11 बनै छै आ फेर एकटा मिला दियौ तऽ 111 बनै छै। तऽ से ध्यान राखब। एहि के संगे जे छै से आइ विदा लै छी। हमसब फेर भेंट करब, फेर नव नव वक्ता के, नव नव जे जे जिनकर मार्गदर्शन अपने सबके चाही सबके लऽ कऽ आयब। सब जुड़ल रहता, अहूँ सब जुड़ल रहू। हमसब एखन के लेल विदा लै छी, फेर भेंट हैत। प्रणाम, नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद सर, आभार अपने के जी।